नमस्कार, स्वागत है अपने सभक मिथिला चैप्टर के प्रस्तुति फेस टू फेस कार्यक्रम में। आइ हमरा सभक अतिथि छथि डॉक्टर प्रकाश झा सर, अपने के स्वागत है। डॉक्टर प्रकाश झा एखन दिल्ली में राष्ट्रीय नाट्य विद्यालय में पब्लिकेशन ऑफिसर छथि। पब्लिकेशन ऑफिसर एकटा मैथिल छथि, ई एकटा अलगसँ उपलब्धि है हमरा लोकनिक लेल। हिनकर गाम घोंघौर छनि, ई बाबूबरहीमे पड़ै छलै, एखन राजनगरमे पड़ैए, मने मधुबनी जिलामे। ई अपन नाटकके यात्रा अपना गामसँ शुरू करै छथि 6 सालके उम्रमे। आ सबसँ नीक बात ई जे ओहि 6 सालक बच्चाके जे नाटक रहनि प्रकाशके, ओकर डायरेक्टर हुनकर पिता रहथिन। बाबूबरहीके घोंघौर गामसँ शुरू भऽ कऽ प्रकाश मधुबनी अबै छथि, मधुबनीमे इप्टा सङ्गे नाटक करै छथि। ओकर बाद फेर ई दिल्ली आबि जाइ छथि। दिल्लीमे अबै छथि तऽ मैलोरंग बनैए। आ मैलोरंग की की केने अइ, मैलोरंग मैथिली नाटकके सन्दर्भमे की की केने अइ, की कऽ रहल अछि आओर आगूके की योजना छै, ताहिपर आइ हमसभ गप करब डॉक्टर प्रकाश झा सङ्गे। अपनेके फेरसँ एक बेर स्वागत अइ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। पहिल सवाल हम ई करऽ चाहब जे गामसँ शुरू केलियै, आ एकटा बात हमरा आओर एखन दर्शकवृन्द अहाँ सबके कहऽके इच्छा होइए, डॉक्टर प्रकाशके उम्र छनि 44 साल आओर हिनकर नाटकके कैरियर छनि 38 साल। 44 सालके उम्रवला 38 सालके नाटकके कैरियर रखैए मैथिलीमे, ई एकटा बड़का उपलब्धि छै। हिनकर एहि यात्रापर गप करी तऽ पहिल हम अहाँके यात्रापर गप करी, गाम घोंघौरसँ शुरू भऽ कऽ मधुबनी होइत दिल्ली अबै छी, ई केहन यात्रा रहल, की की भेलै एहि बीचमे? देखू, यात्रा तऽ पढ़ाइके लेल भेल। गाममे पढ़ाइके सङ्ग सङ्ग नाटक करैत रही। हमरा सबके गाममे नाटकके एकटा परम्परा छलैए। हमर पिताजी ओहि परम्पराके संवाहक छलथि अछि। ओहिसँ पहिलेओ नाटक होइत छल हेतै, मुदा गाममे हमर पिताजी प्रॉम्प्टर छलथि हेँ। आओर गाँवके जे नाटकके डायरेक्टर होइ छै ओ प्रॉम्प्टरे होइ छै। तऽ हमरा मोन अइ जे हमसब जहन छोट बच्चा छलहुँ तखन पिताजी रातिमे लालटेम लैम्पके सामनेमे स्क्रिप्ट लिखैत रहै छलखिन हेँ, यानि पार्ट लिखैत रहै छलखिन हेँ दोसर गोटेके देबाक लेल। आ ओ देखैत रहै छलहुँ हेँ। ओहिके बाद नाटक होइ छलैए। ओहिके सङ्गे सङ्गे कोनो बेर एहनो भेल जे पिताजीके डायरेक्शनमे एकटा, जेना पहिले अपना सबके गाममे जे नाटक होइत अछि ओहिमे एकटा प्रार्थना होइ छै, आरती टाइप, तऽ ओहिमे भगवान बनायल जाइ छै बढ़िआँ जेना सजा धजा, झाँकी निकाल, झाँकी टाइपके मंचे पर होइ छै लेकिन, आ ओहिके सामनेमे अपन गीत सब आर्टिस्ट सब गबैत छथि। तऽ ओहिमे भगवानके रूपमे एक बेर जे हमरा मोन अइ ओहिपर हमरा हमर मंचपर आगमन भेल छल। तऽ ओतहिसँ शुरू भेल। ओहिके बाद हम जहन घंघौरमे रही तखन सेहो एक दूटा नाटक केलहुँ, लेकिन ओहि समयमे हिन्दी नाटक बेसी करै छलहुँ। चम्बल घाटी का लुटेरा, रानी बिजली बाई, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब चीख उठा, ऐसे एहन एहन नाटक सब। पी.सी. जोशीके नाटक ओहि समयमे खूब चर्चित छलैए। भागलपुरके लिखनिहार छलथि ओ जे भी। तऽ ओहिके बाद हम जहन राजनगर आबि गेलहुँ, हमसब शिफ्ट कयलहुँ राजनगर, तऽ राजनगरमे रहैत रही। आओर अहाँके ई आश्चर्य लागत जे खेलैके टाइममे जखन 4 बाजै छलैए तऽ राजनगरसँ हम साइकिल लऽ कऽ खेलैके टाइममे चुप्पे चापे गाम चलि जाइ छलियै। अच्छा। आ ओतऽ एकटा टीम बनेलियै, तऽ नाटक करबै। आ हमरा घरमे ककरो बुझल नहि। ओतऽ हमर एकटा घर छलैए जाहिमे ताला लागल रहै छलै, ओहि घरमे रिहर्सल करै छलियै। ओतऽ जाकऽ नाटक कऽ अबै छलियै। आ जाहि दिन शो रहै छलै ताहि दिन तऽ सबके गाम जाइएके रहै छलै, पूजा पाठ छलैए, तऽ ओतऽ जाकऽ चुपचाप चलि अबै छलियै। तऽ नहि, राजनगरमे जहन एलियै तऽ राजनगरमे बहुत नीक नाटकके परम्परा छै। आ लाइब्रेरीमे खूब नाटक होइ छलैए। ई 1984-85 के आसपास के बात छै? नहि, राजनगरके बाद जहन हम रही, 10वां पढ़ैत रही तखनके बात छै। लगभग ई 87-88 के लगभगके बात हेतै तखन। तऽ राजनगरमे रही, फेर लाइब्रेरीसँ जुड़लहुँ, ओतऽ नाटकसँ जुड़लहुँ, नाटक केलहुँ। फेर ओतौ कनि डाँट फटकार भेल जे नाटक एखन नहि करू, एखन अहाँ पढ़ाइ करू। ताहिके बाद की भेल संजोगसँ हम ओहिके बाद जहन इंटरमीडिएटमे एलहुँ तऽ हम दिल्ली शिफ्ट कऽ एतऽ मधुबनी शिफ्ट कऽ गेलहुँ। मधुबनीमे जहन आर के कॉलेजमे शिफ्ट कऽ गेलहुँ तहन भेल जे कि राजनगरमे फेर नाटक भऽ रहल छै। तऽ मधुबनीसँ हम की करी, साँझमे ट्रेन पकड़ि कऽ राजनगर चलि जाइए आओर लाइब्रेरीमे रिहर्सल कऽ कऽ चुपचाप मधुबनी वापस चलि अबियै, घर नहि जइयै। एवं प्रकार की भेलै कि एक दिन पिताजीके जानकारी भेट गेलनि जेकि ओ तऽ सब दिन अबैया रिहर्सल करै लए। आ जानकारी भेटलनि एना जे ओकर जे अध्यक्ष छलैया से हमर पिताजीके दोस्त, ओ खुशी खुशी कहलखिन, अरे अहाँके बालक तऽ बड़ा नीक नाटक करै छथि, अभिनय करै छथि। तऽ ओ केना करै छथि? तऽ ओ अबै छथि, सब दिन रिहर्सल करै छथि। जा, ओ तऽ मधुबनीमे रहैया। तऽ नहि नहि, अबै छथि। तऽ एक दिन हमरा बढ़िआँसँ ओहिके लेल लागि गेल। शासन भेल। हाँ, शासन भेल। एवं प्रकार फेर राजनगरमे एक दूटा शो कऽ के ताहिके बाद मधुबनी। मधुबनीमे हम पूर्ण रूपेण पढ़ाइसँ जुड़ल रही। 91-92 में? हाँ, खूब नीकसँ पढ़ाइसँ करैत रही, पढ़ाइ करैत रही, नाटकसँ जुड़ल नहि। ओतेक नीकसँ जुड़ल नहि रही, ओकर ज्ञान नहि रहै। लेकिन संजोगसँ की भेलै कि कॉलेजके लाइफमे होइ छै यूथ फेस्टिवल होइ छै, तऽ आर के कॉलेजके यूथ फेस्टिवलके सिलेक्शन होइत रहै आर्टिस्टके, तऽ हम ओहिमे संजोगसँ घुसि गेलहुँ केना ने केना। ओतऽ जे अभिनय केलहुँ तऽ कॉलेजमे खूब हिट भऽ गेल मामला, आओर हमर सबके यूनिवर्सिटीमे सेकेंड या थर्ड नंबर भेल, बल्कि टॉप आयल रहै जी। ताहिमे हमरा गोल्ड मेडल भेटल रहै अभिनयमे, सबसँ पहिल जे भेटल रहै से, आ ओ लेकिन घरसँ चोराइएके लगभग। तऽ एवं प्रकारे मधुबनीमे जहन नाटक करैत रही तऽ फेर इप्टासँ जुड़लहुँ जी। इप्टासँ जुड़लहुँ, नुक्कड़ नाटक करऽ लगलहुँ, आ बेसी नुक्कड़े नाटक होइ छलैए। आ ओहिठाम एकटा सपना देखायल जाइ छलैए जे अहाँसब नीकसँ नाटक करब तऽ दिल्लीके मावलंकर हॉलमे नाटक करायब। अच्छा। तऽ ई ने मोनमे बैसि गेल रहै, मावलंकर हॉलमे नाटक करैके, ओतहि करैके छै, दिल्लीमे मावलंकर हॉलमे नाटक करैके छै। आओर बम बम भैया लगातार बाजैत रहै छलखिन हेँ, तऽ हमसब ओहिके चक्करमे 5-6 साल मावलंकर हॉल जायब ताहिके चक्करमे नाटक करैत रहलहुँ आ नाटक होइत रहल। एक बेरके घटना छै जे हम नुक्कड़ नाटक करैत रही काली मन्दिरके सामनेमे जी। तऽ ओतऽ अपहरण भाईचारेके नाम रहै, ओहिमे हम लीड कैरेक्टरमे रही। तऽ ओहिमे होइ छै जे भाईचारा नाम हमर रहै छै तऽ ओकरा खूब लोक मारै छै, आ ताहिके बाद फेर नाटक खतम हो जाइ छै, तऽ केओ ने केओ देखैत हेतै। ताहिके बाद हमसब जे चन्दा भेल ताहिके बाद जूस तूस पीलहुँ, ई सब केलहुँ, घर गेलहुँ। घर गेलहुँ 8 बजे रातिमे, तऽ घरके स्थिति बहुत खराब, एकदम माँ बहुत परेशान। जखने गेलियै तऽ हम तऽ हँसैत मूडमे गेलहुँ घर, लेकिन हमरा उल्टा पड़ि गेल। माँ कहलक ककरासँ झगड़ा केलही, मारलकौ हँ तोरा लोक? के मारलक हमरा? तऽ नहि नहि एना एखने राजू आयल छलै कहै लए। ताहिके बाद हम तकै लए गेलियै काली मन्दिर चौक पर, ओ तऽ कहलकै, राजू कहलकै जे बाप रे भाइजीके तऽ मारिके फेंक देलकै। आ माँ सब दौड़लै, पप्पा दौड़लै, मामा सब सब दौड़लखिन जे की भेलै की भेलै। तऽ हमर मामो गाम मधुबनी है। तऽ एवं प्रकारे मने ओहि दिन घरके स्थिति बहुत खराब हो गेलै, बहुत खराब हो गेलै। जे नाटक कऽ कहाँ घुरल रही घरमे दोसरे नाटक रहै, दोसर नाटक रहै। ओ बुझलकै जे मारि सहीमे मारि भेलै, तऽ मारिके तऽ माहौल रहिते छलैए। तऽ हम कहलियै नहि नहि हम तऽ नाटक करै छलहुँ, नुक्कड़ छलै से छलै ताहिमे छलै एना एना गप। तहन फेर कनि मामला शान्त भेलै। तहन पिताजी कहलखिन एक दिन देख तू नाटक करै छेँ कर, हमरा नीक लगैए, लेकिन तू एहि शहरमे नहि कर, एतऽ इज्जत नहि छै। एतऽ फेर उल्टा हमरा लोक इज्जत नहि छै, मने पिताजीके सामाजिक दबाव रहनि, ओ अपन बेटाके अथी इज्जत नहि छै से? नहि नहि, सामाजिक दबाव रहनि। पप्पाके तऽ मोने लगै छलनि, पप्पाके क्रिएटिविटीमे बड़ नीक लगै छलनि हेँ शुरूसँ। ओ कहैत छी ओ प्रॉम्प्टर छलखिन हेँ, गाममे नाटक करै छलखिन हेँ, अपन स्क्रिप्ट रखै छलखिन हेँ, पर्दा तर्दा सन्दूकमे रहै छलै बन्द। तऽ से पिताजीमे छलनि हेँ। तऽ ओ कहलखिन जे कर ठीक छै एते कर, लेकिन एतऽ इज्जत नहि छै, तऽ तू शहर छोड़ि दही, दोसर ठाम जाकऽ कर, एतऽ एकर वैल्यू नहि होइवला छौ। तैयो हम शहर तऽ एना छोड़ि नहि सकै छी। तऽ मेडिकलके प्रिपरेशन करैके लेल एलहुँ दिल्ली। तऽ तखनो हम अपन पढ़ाइ करैत रही। तऽ सरकंटामसँ जेहन भेलै जे हम मेडिकलमे नहि जा सकलहुँ, हमर नानाजी वगैरह सब बीमार भऽ गेल जे भी। फेर हम वापस गेलहुँ तऽ ओतऽ फेर हमरा ओ नाटकवला मामला मधुबनीमे लागल, नाटक करैके छै, करऽ लगलहुँ। तखने की भेलै कि हम लेकिन ने राष्ट्रीय नाट्य विद्यालयके प्रवेशके परीक्षा दैत रहियै। तऽ एक बेर देलियै प्रवेशके परीक्षा, एना पता चलल जे एहनो एकटा स्कूल छै जतऽ ट्रेनिंग सेंटर छै, जतऽ अहाँके एडमिशन भऽ जाइए नाटक करैके लेल, तऽ अहाँके पाइयो भेटत, स्कॉलरशिप भेटत। तऽ ई जे पाइ भेटत तहन घरसँ पाइ नहि लागत, ई जे एकटा आकर्षण रहै, ताहिके चक्करमे हम फॉर्म भरलहुँ, सिलेक्शन भेल, हम NST के PT परीक्षो पास कऽ गेलहुँ। ताहिके बाद जे ओहिके बादके जे टेस्ट होइ छै ताहिमे अबै जाइके किराया सेहो राष्ट्रीय नाट्य विद्यालय दै छै, सब बच्चाके दै छै, 80टा बच्चाके ऑल इंडियामे सिलेक्शन करै छलैए ताहिमे। तऽ ओहिमे हम एलहुँ। तऽ जहन एतऽ एलहुँ आ देखलियै जे बा नाटकके तऽ मामले किछु आओर छै, ई तऽ नाटक दोसर चीज छियै, जे हमसब करै छी से नाटक नहि छियै, हमसब नाटक खेला रहल छी, हाँ हमसब पता नहि की कऽ रहल छी, ओतबे छै से नहि छै। तऽ मामला पढ़ाइ लिखाइसँ सम्बन्धित छै। तऽ तखने ओतऽसँ पटना गेलहुँ, पटना गेलहुँ तऽ ताकैत ताकैत राजकमल प्रकाशन गेलहुँ। राजकमल प्रकाशनमे जे लिस्ट एतऽ भेटल रहै किताबके, एक एकटा किताब खरीद लेलहुँ। तखन गेलहुँ मधुबनी, मधुबनीमे पढ़लहुँ सबटा किताब। आ मधुबनीमे किताब ताकि तऽ भेटै नहि, एकटा दुकान रहै जे कहै जे कि एहि तरहके किताब फलामा दुकानमे भेटत, तऽ ओ तऽ भाड़ा पर लियै, 50 पाइ रोज पर किताब लियै। तऽ पढ़ल साहित्य पढ़ने तहन शुरू केलियै, एवं प्रकारे खतम भऽ गेलै। फेर जहन एक बेर एनाहिए NSD मे परीक्षा दै लए आयल रही तऽ नहि भेल, तऽ एकटा भाइजी छथि हुनका ओतऽ रुकल रही। तखने जानकारी भेटल जे पटनामे एकटा वर्कशॉप भऽ रहल छै संगीत नाटक एकेडमीके, आओर रेसिडेंशियल वर्कशॉप हेतै, अहाँके फ्रीमे हैत, 1 महीना अहाँके रहै खेनाइके सेहो दिक्कत नहि हैत, ओतहि सिखायत। तऽ ओहो बड़ा नीक लागि गेल, ओहिमे परीक्षा देलियै तऽ ओहिमे सिलेक्शन भऽ गेल, हमरा टेस्टमे सिलेक्शन भऽ गेल। तऽ 1 महीना ओतऽ रहलियै। ओतऽ जे 1 महीना रहलियै ताहिमे हमरा हमर सभक नाटकके दृष्टि खूब नीक जेना खुजल। जे नाटक की हेबाक चाही, नहि हेबाक चाही, केना हेबाक चाही, की सब करऽके चाही। आओर सबसँ पैघ बात ई भेल हमरा लेल जे राष्ट्रीय स्तर पर जे ओहि समयमे नाटकके व्यक्ति छलखिन हेँ हुनका सबसँ हमरा परिचय भेल। आओर परिचय भेल डॉक्टर ओम प्रकाश भारती जीसँ, जे ओतऽके संगीत नाटक एकेडमीके प्रोग्राम ऑफिसर छलखिन हेँ ओहि टाइममे, हुनकासँ लेखन पठन। तऽ हुनका आ हमरामे पता नहि एकटा तारतम्य बैसि गेल। तऽ ओ हमरा वर्कशॉपके बाद एक बेर फोन केला जे कि अहाँ दिल्ली आबऽ चाहै छी तऽ आबि जाउ, आ एहिठाम संगीत नाटक एकेडमीके वर्कशॉप कते कते ठाम होइ छै तऽ ओतऽ असिस्टेंट बनिकऽ अहाँ चलि जाउ, जा सकै छी, अहाँके रहैके दिक्कत नहि हैत। हम इएह चाहिते रही, हम अपन बैग उठेलहुँ, चलि एलहुँ दिल्ली। दिल्ली चलि एलहुँ तऽ कए ठाम वर्कशॉप भेलै, शिमलामे, चण्डीगढ़मे, आओर 2-4 ठाम। तऽ हम असिस्टेंट बनिकऽ गेलहुँ। तऽ ओहि समयमे की भेल कि वर्कशॉप 1 महीनाके रहै छलैए, तऽ देशके जतेक चिरपरिचित रंगकर्मी, वरिष्ठ रंगकर्मी छथिन, हुनका सबसँ हमरा जान पहचान बढ़िआँ भऽ गेल। आ हमर काजसँ ओसभ सेहो बहुत खुश रहै छलथि, बहुत एप्रिसिएट करै छलथि। तऽ एवं प्रकारे हम दिल्ली आबि गेलहुँ। एहि बीचमे की भेल कि हम जाहि समय NSD के परीक्षा दैत रही, एक बेर भारतेन्दु नाट्य एकेडमीके परीक्षा सेहो देने रहियै, तऽ ओहिमे हमर सिलेक्शन भेल लेकिन वेटिंगमे रहै। तऽ हमरा ओहि समयमे कहल गेल जे कि अहाँ वेटिंगमे छी, अहाँ चाहब तऽ एडमिशन भऽ सकैए लेकिन अहाँके स्कॉलरशिप नहि भेटत। जी। आ 2000 स्कॉलरशिप ओहि समय दै छलै। अहाँ यदि अपन खर्चापर रहऽ चाही लखनऊ तऽ अहाँ रहि सकै छी। तऽ आर्थिक स्थिति एहन नहि छलैए या एतेक हिम्मतो नहि छलैए जे घरमे ई कहल जाय जे कि हम नाटक करै लए जा रहल छी, सीखै लए जा रहल छी, हमरा पाइ दिअ। तऽ हम ओ कोर्स नहि कऽ सकलहुँ। दिल्ली आबि गेलहुँ। दिल्ली आबि गेलहुँ तऽ दिल्लीमे जखन संगीत नाटकसँ जुड़ल रही ताहिके बाद ओ संगीत नाटकके प्लान बन्द भऽ गेलै। तऽ 1-2 महीना नहिए बेकार बैसल रही। जी। सोची जे आब करी की, तऽ ताहि दौरान हमरा J N Kaushal, professor J N Kaushal साहबसँ भेंट भेल रहै। ओ ओतऽके डायरेक्टर रहथिन शिमला वर्कशॉपके। ओ हमरा बड्ड मानऽ लगला हमर काजसँ, लेखनसँ। तऽ हम हुनका सम्पर्कमे एलहुँ तऽ हुनका कहलियनि, कहला आइ काल्हि की कऽ रहल छी अहाँ? हम तऽ किछु नहि कऽ रहल छी लेकिन हमरा मोन अइ जे किछु करी। तऽ ठीक छै, अहाँ साहित्य कला परिषद रेपर्टरीमे चलि जाउ, हम अहाँके हुनका कहि दै छियनि, ओ अहाँके राखि लेता। तऽ ओ साहित्य कला परिषदमे हम गेलहुँ तऽ ओतऽ शेखर वैष्णवी छलखिन हेँ सेक्रेटरी। ओ किछु किछु पुछला, कहला लेखनमे कतेक इंट्रेस्ट अछि, से सब बतेलियनि। आ शेखर वैष्णवी सेहो पढ़ाबै लए गेल रहथिन वर्कशॉपमे, तऽ हमरा हुनका तैयो जान पहचान कनि भइए गेल रहए। तऽ सबसँ पहिल नौकरी हम साहित्य कला परिषदमे केलहुँ। ओहि समय हमरा 4000 रुपैआ दै छलै पर महीना। कोन सालके बात छै ई? 2001 के बात। 2001 में 4000 रुपैआ पर पहिल नौकरी दिल्ली में ज्वाइन केलहुँ। दिल्ली में ज्वाइन केलहुँ। ओतऽ रहैत रही साहिबाबादमे, जाइत रही ओतऽ लगभग 8:30 बजे रातिमे ओतऽ बन्द होइ, तखन फेर साहिबाबाद जाइ, फेर भोरे आबि जाइ। ओहो की भेलै कि 3-4 महीना चललै, तकर बाद ओहो पटरी बन्द भऽ गेलै जे आब खुजतै, लेकिन ओ खुजलै नहि। फेर 15-20 दिन के बाद लैंडलाइन पर जेना होइ छै, जैन कौशल के फोन आयल कि क्या कर रहे हो आजकल प्रकाश? तऽ हम कहलियनि सर हम तऽ एखन किछु नहि कऽ रहल छी। तऽ ठीक छै, अहाँ हमरा ओतऽ आउ, चलब NSD। हम हुनका ओतऽ गेलहुँ, NSD गेलहुँ। NSD मे जहन गेलहुँ तऽ कहै छथि जे कि हुनका कॉफी पीबैके आदत छलनि। कहलथि अहाँ बैसू, हम हाथ पैर धो कऽ अबै छी, तहन कॉफी पीबऽ चलब। तऽ ठीक छै, ओतऽ बैसल रही। तकर बाद उम्हरसँ अयला, कहै छथि कि अहाँ एतऽके पब्लिकेशन देखू। आ हम रजिस्ट्रारसँ बात केलहुँ हेँ, रजिस्ट्रार साहेबसँ, पब्लिकेशनमे अहाँ आबि जाउ। तऽ हम कहलियै हँ आबि जायब। अच्छा, एहि बीचमे की भेल रहए, जखन हम साहित्य कला परिषदमे नौकरी करैत रही तऽ हम एकटा पब्लिकेशनके कोर्स सेहो कऽ लेने रही NBT सँ। ओहो 20टा बच्चाके ऑल इंडियामे सिलेक्शन भेल रहै। तऽ ओहि समयमे हमरा परिचय भेल रहै प्रोफेसर देवशंकर नवीन जीसँ। जी। तऽ हमर ओतऽ सिलेक्शन भऽ गेल पब्लिकेशनमे। तऽ हम 1 महीनाके ओतऽ वर्कशॉप केलहुँ, नीकसँ वर्कशॉप केलहुँ। पब्लिकेशनके सभटा गुरु रहस्य सब जे छै से हमरा जानकारी भेट गेल रहए, तकर फायदा भेल। तऽ फेर एहिठाम राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे डायरेक्टर रहथि प्रोफेसर देवेंद्र राज अंकुर जी, आ रजिस्ट्रार छलखिन एन रॉय साहब, और प्रयाग शुक्ल छलखिन हेँ एडिटर रंग प्रसंगके, आ पब्लिकेशन इंचार्ज छलखिन हेँ जैन कौशल जी। तऽ ई सब गोटे मिलके इंटरव्यू लेला। तऽ इंटरव्यू लेला तऽ हमरा बढ़िआँ रिस्पॉन्स भेटल हुनका सबके, हम नीकसँ सेटिस्फाइड कऽ सकलियनि। आओर संजोग की भेल रहए, एकटा आओर बढ़िआँ घटना ओही बीचमे घटल रहए जे हमर एकटा कहानीके हिन्दी अनुवाद समकालीन भारतीय साहित्यमे छपि गेल रहए, साहित्य अकादमीके मैगजीनमे। तऽ ओ मैगजीनमे ओ कहानी प्रयाग जी पढ़ने रहथिन। तो हमरा कहला, संजोग रहै जे कि हम ओहि समय प्रकाश वत्स के नामसँ लिखैत रही, तऽ कहला जे कि अच्छा वो वही प्रकाश वत्स आप हैं जो जिनकी कहानी समकालीन में छपी है? हाँ। अरे आप तो बहुत अच्छा लिखते हैं, तो बड़ी अच्छी कहानी है। और सबके तकर बाद वो कहानी के बोर्ड के आदमी के कहानी के वर्णन कर रहलखिन। जाति गिरधर राठी जी मुझे कहे थे कि बहुत अच्छी कहानी है, पढ़िए, आप तो बहुत अच्छा लिखते हैं, कितनी कहानियाँ लिखे हैं। तो हम बोले सर अभी तक एक ही कहानी, तो पहली कहानी थी आपकी? हाँ सर। आप लिखिए, बहुत अच्छा लिखते हैं। और तकर बाद तुरंत कहलखिन कि ठीक है, इनको तो आप लोग रख ही लीजिए और इन्हें रंग प्रसंग जो हमारी पत्रिका है उसमें हम सहायक के रूप में भी इनको रख लेते हैं। एवं प्रकार हमरा ओतऽ 15 नवम्बर 2002 के हमर ज्वाइनिंग भऽ गेल राष्ट्रीय नाट्य। 1984 से शुरू होइत 2002 तक अबैत अबैत अहाँ एकटा ठाम पर आबि गेलहुँ जतऽ शुरू भेल रहै जाहि ठाम जाके लेल। एकटा सवाल है, मालवंकर हॉलमे पहिल बेर कहिया गेलियै? हाँ, ओहो एकटा छै। जहन दिल्ली एलहुँ तऽ दिल्लीमे हमसब एलहुँ तऽ सबसँ पहिले ध्यानमे इएह आयल जे मावलंकर हॉल देखी कतऽ छै। तखने एकटा पोस्टर देखलियै कतौ जे मावलंकर हॉलमे कोनो आयोजन भऽ रहल छै, मैथिल आयोजन। तऽ एवं प्रकारे तकैत तकैत हम और हमर एक दूटा मित्र मिलकऽ जे एलहुँ, राकेश जी छलथि ओहि टाइममे, आब हुनकर नाम कौशल भऽ गेल हन, राकेश जी, पवन जी, ई सब मिलकऽ हमसब गेलहुँ आ मावलंकर हॉल तकै लए कतऽ छै। आबिकऽ देखलहुँ ताबत हम लेकिन NSD मे आबि गेल रही और NSD मे 2-3 साल भऽ गेल रहै, तखन गेलहुँ मावलंकर हॉल देखैके लेल। जहन हॉल देखै लए गेलहुँ तहन लागल अरे बा, ई तऽ गलत जगह छलै, एहिठाम तऽ नाटको नहि होइ छै। एहिके भ्रममे हमसब एहि फील्डमे एलहुँ जे मावलंकर हॉलमे नाटक करब, मावलंकर हॉलमे नाटक करब, एहि हॉल तऽ नाटक लायक छैहे नहि। तखन बैकग्राउंडमे गेलहुँ तऽ पता चलल जे कि एतऽ मैथिली आयोजन होइत रहै छै, ताहि दुआरे अहाँके कहल गेल है जे ओहि आयोजनमे किछो ने किछो हेबे करतै, तऽ ताहि दुआरे ई बात अहाँके कहल गेल है। तखन ओहि समय पता चलल अरे नाटकके लेल सबसँ बेस्ट हॉल तऽ श्रीराम सेंटर, श्रीराम सेंटर छै, कमानी छै, तऽ मावलंकर हॉल किया हमरा सबके कहल जाइ छलै। लेकिन ओकर छलै अखिल भारतीय मिथिला संघके सबटा आयोजन मावलंकर हॉलमे होइ छै, तऽ ताहि दुआरे हमरा सबके ई भेल रहै। तऽ अपने आप पहिल बेर मालवंकर हॉल ओतऽ जाके देखने रहियै। दर्शक वृंद, एखन हमसब डॉक्टर प्रकाश झा से हिनकर 1984 से 2002 धरिके जे यात्रा छनि ताहि पर गप करैत रही, हिनका सुनैत रही। हिनकासँ और रास गपशप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। आइ हमरा सभक अतिथि छै डॉक्टर प्रकाश झा। सर, मैलोरंगके स्थापना 2005 में होइए। एखन तक मैलोरंगके खातामे बहुत रास उपलब्धि छै, जेनाकि पहिल रिपोर्ट्रीके उपलब्धि छै, पहिल ओ संस्था जे भारंगममे परफॉर्म करैए, ई गौरवक विषय अछि हमरा सभक लेल। अहाँ ओ पहिल डायरेक्टर छी मैथिलीके जे भारंगममे जाइ छी, इहो गौरवक विषय हमरा सभक लेल। मुदा मैलोरंग लगमे हरदम पुराने स्क्रिप्ट रहै छै, जतेक महेन्द्र मलंगिया, विद्यापति या शेक्सपियर, मने एहने बहुत रास पुरान स्क्रिप्ट सब रहै छै। नव स्क्रिप्टके एतऽ अभाव छै, नव नाटक सब नहि देखै छै मैलोरंग लगमे, एकर की कारण? देखू, एक तऽ सबसँ पहिल बात ई छै जे हमसब कनि बैकग्राउंडमे जाइ तऽ मैलोरंगके स्थापना की किया भेलै या की भेलै ओहिके पीछे। जी। तऽ एक बेर कलकत्तामे फेस्टिवल होइत रहै, हम दिल्ली आबि गेल रही, तऽ ओतऽ इन्विटेशन रहनि महेंद्र मलंगिया जीके नाटक करबाक लेल। जी। तऽ हमरा कहल गेल जे कि मलंगिया जी कहला जे तू तऽ चलि गेलही तऽ दिल्लीसँ आबि जो, एकटा नाटक कऽ ले। लेकिन हम नौकरी ज्वाइन कऽ लेने रही तऽ हम नहि जा सकै छलहुँ। तऽ हम हुनका कहलियै जे नहि, ओतऽ टीम छै आ यात्री नामसँ टीम बनेलकै बच्चा सब, ओ अहाँके प्रस्तुति करत। तऽ ओतै यात्री नामसँ एकटा टीम जाकऽ प्रस्तुति केलकै आओर बढ़िआँ काज केलकै। 2004 के बात छै। ताहिके बाद फेर ओ सब आदमी फेर दिल्ली आबि गेलै, तऽ हमसब फेर दिल्लीमे यात्री नामसँ सोचलहुँ जे एकटा नाटक तैयार करी आ जनकपुरमे नाटक करैके रहै। अच्छा। तऽ दिल्लीमे नाटकके रिहर्सल कऽ कऽ तैयार कऽ कऽ सब चीज करा कऽ पूरा जनकपुर जाकऽ हमसब दिल्लीसँ जाकऽ जनकपुरमे शो कऽ कऽ आयल रही। जी। फेर 2 साल बीत गेलै, ताहिके बाद हमरा भेल जेकि हमसब अपन एकटा मैथिलीमे टीम बनाबी, मोनमे आयल। ओहो मोनमे आयल, तकर बैकग्राउंड अहाँके हम कही तऽ शायद 1988 ईस्वीके बात छियै जे भंगिमा 3 दिनके नाट्य फेस्टिवल मधुबनीमे केने रहै। जी। ओ नाट्य फेस्टिवलके देखैके मौका हमरा भेटल रहै आ सङ्ग सङ्ग ओहि टीमके सङ्गे रहैके मौका, ड्यूटी हमरा भेटल रहै। जी। तऽ ओहिमे जे हम भंगिमाके स्प्रिट देखने रहियै, जाहिमे 3टा नाटक भंगिमा केने रहै, ओ हमरा बहुत आकर्षण केने रहै। आ ओहि समयमे जे केओ पटनासँ जाइ ओ हमरा सब लगमे इएह कहै जे हमरा पटनामे एकटा हमर टीम अछि, भंगिमा छै, बड़ नीक नाटक करै छै। तऽ दिल्ली जखन एलियै तऽ हमरो मोनमे भेल जे कि हमरो लए सब लए किया नहि केओ कहै गाममे जे अरे दिल्लियोमे एकटा टीम छै जे बड़ी नीक नाटक करै छै, एहन टीम एकटा बनाबी, परिकल्पना मोनमे होइत रहै। तऽ ताहि बैकग्राउंडके लऽ कऽ एतऽ भेल। आ एहिठाम जहन दिल्लीमे एलहुँ आ राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे एलहुँ तऽ दिल्लीमे जतेक हिन्दी नाटकके टीम छलै ओहिमे हमरा देखैके मौका भेटै छलै आ हम जाइ छलहुँ देखै लए, बल्कि हमर ड्यूटियो लागि जाइ छलै, देखनाइ जरूरी छलै। हर टीमके मेम्बरमे देखियै जे केओ ने केओ मैथिल लड़का छै। अच्छा। हर टीममे देखियै लड़का छै, मैथिल लड़का छै, करै छै आ हिन्दी नाटक कऽ रहल छै, आ हिन्दी नाटक कऽ रहल छै, मैथिली किया नहि करतै? हँ, तऽ एक बेर एनाहिए हमरा सब संगे मित्र रहै एकटा चंदन जी, हुनकासँ एनाहिए गप भेल तऽ चंदन जीके कहलियै चंदन जी मैथिलीमे नाटक करू ने एकटा, तऽ हे लोक नहि एतै देखै लए। एवं प्रकारे मैलोरंग से पहिले दिल्लीमे मैथिली नाटक होइत रहै वा नहि होइत रहै? होइत होइत एक दूटा भेल रहै ठाम ठाम, कंटिन्यूटीमे तऽ नहि रहै कोनो। तऽ वएह चंदन जीके अंगना नामसँ एकटा संस्था रहनि, तऽ हुनका कहलियनि जे करू, तऽ ओ सब अपन मिल कऽ केला। ओहि नाटकमे पार्कमे रिहर्सल हुए, सब दिन साँझके हमहूँ जाइ, लेकिन हम ओहिमे ओना जुड़ल नहि रही, बाहरसँ व्यवस्था बादमे जुड़ल रही। तऽ ओ नाटक एकटा पहिल नाटक भेलै एकटा पूर्वा सांस्कृतिक केन्द्र छै ततऽ। फेर ओ खतम भऽ गेलै, टीम नहि भेलै, कंटिन्यूटीमे नहि रहलै। ताहिके बाद एकटा टीम मिथिलांगन छै दिल्लीमे, ओ बहुत नीक काज करै छलथि भाषा सबके लेल, तऽ हुनका नाटक सेहो एकटा मणिपद्म जयन्तीमे एक बेर नाटक ओ प्रायः करै छलथि, तऽ ओ एक दूटा नाटक ओहोमे देखैमे मौका भेटल, लेकिन हुनकोमे कंटिन्यूटी बेसी नीक जेना नहि रहलै तखने। लेकिन आब लड़का सब तऽ बहुत छै आ सबसँ हमरा हेलो हाइ होइ छलै, चूँकि हम दिल्लीमे रहै छलहुँ तऽ सब मंडी हाउसमे आबै छलथि, भेट घाँट होइ छलै। तऽ तखने हमरा मोन भेल जे एकटा हम दिल्लीमे सेहो एहन टीम बनाबी। आ हमर मेंटर कहियो जे कहियो ओहि समय गुरुदेव छलथि हमर डॉक्टर ओम प्रकाश भारती, हुनका लग कहलियनि तऽ ओ कहला हँ बनाउ ने, करू काज, एकटा टीम तऽ हेबाक चाही मैथिलीमे, तऽ नहि छै। ओ हमरा बहुत सपोर्ट केलक। तऽ हमसब सोचलहुँ जे एकटा नाटक दिल्लीमे मैथिलीमे हेबाक चाही। ओही समयमे हम गाम गेल रही तऽ मलंगिया सरसँ भेँट भेल, तऽ मलंगिया जी कहला जे कि 14 फरवरीके हमर सबक नाटक अछि पटनामे। हुनका प्रबोध साहित्य सम्मान भेटल रहनि, ताहि एवजमे ओ नाटक करैत रहथि पटनामे। तऽ हम कहलियनि जे कि पटनामे अहाँ सब एबै सर नाटक करै लए जनकपुरसँ? तऽ हँ। जहन हम दिल्ली एलहुँ तहन हम दिल्लीमे सोचलहुँ जे 14 अगस्तके 14 फरवरीके नाटक भऽ रहल छै, 12 फरवरीके, सॉरी 12 फरवरी, 12 फरवरी 2006 भऽ रहल छै नाटक दिल्लीमे पटनामे, तऽ किया नहि हम ओही टीमके दिल्ली बजा ली, तऽ हमरा पटना जनकपुरसँ पटना तक पाइयो नहि लागत आ हमसब दिल्लीमे एकटा आयोजनो कऽ लेब। तऽ हम अपन डायरेक्टर प्रोफेसर देवेंद्र राज अंकुर जी के कहलियनि जे सर हम चाहते हैं कि मैथिली में एक नाटक यहाँ हो। तो चौंक गला, मैथिली में वहाँ नाटक होता है? हाँ सर, नाटक की परंपरा तो है हमारे यहाँ, और सर यदि आप हेल्प करेंगे तो हो जाएगा। क्या हेल्प चाहिए बोलो? तो हम कहलियनि हुनका सर मुझे हॉल चाहिए, आप हॉल दे दीजिए अभिमंच, हम नाटक कर लेंगे, और कुछ नहीं चाहिए, और कुछ नहीं चाहिए सर, हॉल दे दीजिए। ठीक है, हॉल दे दिया। तऽ ओ हमरा हॉल गछि लेला जे हॉल हम दऽ देब। ताहिके बाद हम भारती भैया लग गेलहुँ, कहलियनि जे ओम प्रकाश भारती लगमे जे कि भाइजी ओ हॉल तऽ हमरा दऽ रहल छथि 14 तारीखके लेल, तऽ अहाँ हमरा किछु पाइ दऽ दिअ। तऽ कहला जे कि पाइ तऽ एना नहि भेटत, हम मलंगिया जीके नामपर डॉक्यूमेंटेशन कऽ कऽ हम अहाँके किछु पाइ दऽ देब, तऽ अहाँ नाटक कराउ। तऽ बहुत सपोर्ट केला। हम मलंगिया जीके फोन कऽ कहलहुँ जे कि 13, 14, 12 तारीखके अहाँके पटनामे शो हो रहल अइ, 14के अहाँ दिल्लीमे कऽ लिअ, 12के रातिमे अहाँ 13के ओतऽसँ चलब, 14के भोरमे पहुँचब आ 14के तऽ नाटक कऽ लेब, 15के एतऽसँ चलि जायब, तऽ हमरा तऽ बहुत कम खर्चामे भऽ जायत आ एतऽ एकटा टीम भऽ जेतै। जखन हम हॉल बुक करै लए गेलहुँ तऽ NSD वाला, तऽ ओहि समयमे की भेलै कि हॉल स्टूडेंट्स लऽ लेलकै, तऽ हमरा भेल जे आब तऽ हमर हॉले नहि भेटत। तहन हमरा अंकुर जी कहला कोई बात नहीं, मैथिली में नाटक करोगे तो दिल्ली में कोई भी हॉल है तुम पता करो, वो हम बुक करेंगे, NSD book करेगा। हम पता कलहुँ, पता कलहुँ तऽ हमरा श्रीराम सेंटर भेट गेल। अच्छा, वही डेट के खाली। तऽ कहल हम कहलियनि सर श्रीराम सेंटर है और इतना किराया है, तो कोई बात नहीं, नाटक करोगे ना, हाँ ठीक है बुक कर लो। वो NSD से बुक करा देला और बाकी हम सब टिकट टिकट कॉन्सेशन वगैरह सब करा कऽ जनकपुरसँ टीमके लऽ कऽ दिल्ली एलहुँ, दिल्ली आबि गेलहुँ। दिल्लीमे जखन हम नाटक करैत रही तऽ हमरा श्रीराम सेंटर कहलक नहि अहाँके जाबे तऽ NGO नहि हैत हम अहाँके रूमे नहि देब, हॉले नहि देब, भाइ आब तऽ बड़ा मुश्किल। तहन हम ओकरा कहलहुँ जे कि तखने हमरा सबके एकटा मित्र छलथि इन्द्रमोहन सिंह, ओ संस्था बनाबै छलै, ओकरासँ भेँट भऽ गेल। ओ कहलक अरे हम बना देते हैं संस्था आपका। अच्छा ये कैसे बनेगा? तो आप अपना ID दीजिए। हम अपन ID देलियै, कहलक जे बना दिए। ओ लऽ गेलै आ रजिस्ट्रेशन करवा देलकै, कहलकै ये पेपर दे दीजिएगा आप, श्रीराम सेंटर को हो जाएगा। तो 14 फरवरी हमर डेट रहए, ओहि दिन वैलेंटाइन डे होइ छै, पहिल शो हमर सबके मैलोरंगके वही दिन रहए। तखने ओ नाम पढ़ैत पढ़ैत नाम सेलेक्ट भेलै मैथिली लोकरंग, ओकर सिलेक्शन छलैए। हमसब कएटा नाम दियै तऽ छँटि छँटि जाइ। तऽ आ डेट रजिस्ट्रेशन डेट छै हमर सबके 20 फरवरी 2006, लेकिन 14 फरवरी भेलै। ओकरा हमसब जे खाली अप्लाई केने रही से रसीद देलियै तऽ हमरा दऽ देलक, नाटकके जगह दऽ देलक। एवं प्रकारे मैलोरंग बनलै। आ मैलोरंगके पहिल इन्वाइटिए शो छै मिनापके, जे एहिठाम दिल्लीमे भेल रहै। से आब अहाँके कहब ई अइ जे कि मैलोरंग पुराना स्क्रिप्ट पर किया जाइ छै, नव स्क्रिप्ट नहि छै, तकर हम एकटा अपन कारण कहब। से देखू बाबू, हम नाटक करै छी दिल्लीमे, आ दिल्लीमे जहन नाटक करै छी तऽ हम अहाँके अखने कहलहुँ जे हम जहन डायरेक्टरके कहलियनि जे कि हमसब मैथिलीमे नाटक करब, तऽ ओ कनि प्रश्नवाचक चिन्हसँ देखने रहथि। तऽ हमरा मुश्किल ई भेल जे कि हमर परम्परामे नाटक अछि कि नहि अछि, सेहो हमर आदमी, हमर देशके लोकके जानकारी नीक जेना नहि छै, बल्कि मिथिलाके लोकके नहि छै। ताहि दुआरे हम ई कोशिशमे रहलहुँ, अखनो रहै छी, जे हमर परम्परामे जे उत्कृष्ट रचना भेल, आश्चर्य एहि बातके छै जे अखन तक ओ सब रचनाके एकोटा प्रस्तुति किया नहि भेल छै। अहाँ हमरा तखन क्वेश्चन कऽ सकै छलहुँ ई जे भाइजी ई सब पुरान नाटक छै, सबके तऽ हजार प्रस्तुति भेल छै, अहाँ किया कऽ रहल छी? तखन एकटा प्रश्न छलैए, हँ तखन हम किया जा रहल छी? मुश्किल ई छै जे जखन हम विद्यापतिके पढ़लियै तऽ विद्यापतिके केवल कवि श्रेष्ठ कहि कऽ पढ़लियनि, लेकिन विद्यापति नाटको लिखने छथि ई आम जनताके ककरो पता नहि छलैए। तखन जखन हमसब ओहि परम्परा दिस घुरलहुँ, अहूके पाछू कारण अछि। उषा किरण खानके भेटल रहनि साहित्य अकादमी सम्मान, हुनकासँ रातिमे भेँट करै लए हमसब गेलियनि। ओ जहन दिल्ली आबि गेली तऽ हम महेंद्र मलंगिया जी सब गेल रहियनि हुनकासँ भेँट करैके लेल, जे दिल्लीमे अहाँके स्वागत अइ, अहाँके सम्मान भेटल हँ। आ ओ हमरा कहली, प्रकाश अहाँ नाटकसँ जुड़ल छी, राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे छी, तऽ अहाँ एकटा नाटक करू ने, हमरा बड्ड मोन अछि। कोन नाटक करू? तऽ अहाँ मणिमञ्जरी करू। कोन नाटक छै मणिमञ्जरी? हमरा हम अपने ओहि समयमे ग्लानिमे रही जे हमरा किया नहि पता छलै, हमरा नहि पता रहए। हम हुनकासँ नीकसँ विस्तारसँ जानकारी लेलहुँ, तऽ कहलथि विद्यापतिके एतेक नीक नाटक छै, अहाँ करू। जखन हम नाटक पढ़लहुँ तऽ हमरा अपने ऊपरसँ गुजरऽ लागल, भाइ ओहिमे तऽ किछु नहि हमरा भेटल। लेकिन जखन हम ई सोचलहुँ जे कि जहन हम अपन परम्पराके चीजके अपने नहि बुझि पाबि रहल छियै तऽ दोसर किया इज्जत देत, तखन हम ओहिमे लगभग 3 साल लगेलहुँ। 3 सालके अध्ययनके बाद फेर हम ओकर नव स्क्रिप्ट। अहाँके परम्परामे शेक्सपियर कतऽसँ अबैए? हँ, सेहो पढ़ाबै छी हम। तऽ तखन हम जहन 3 साल लगेलहुँ, 3 साल लगेलाके बाद तखन हम विद्यापतिके मंचपर अनलहुँ। आ जहन विद्यापतिके मंचपर अनलहुँ तखन आश्चर्य भेलै, दिल्ली यूनिवर्सिटीके सबटा हिन्दी डिपार्टमेंटके एक एक आदमी आबिकऽ देखै लए आयल रहए जे कि भाई विद्यापति नाटक लिखे हैं और उसकी जानकारी हम लोग को नहीं थी, और ओकर मंचन एते नीक जेना हेतै। ठीक, तऽ ताहि दुआरे हम विद्यापति पर गेलहुँ। हमर टारगेट अछि जे विद्यापतिके तीनू नाटकके कमसँ कम एकटा शो तऽ होइ, आइ तक किया नहि भेलै? कोनो डायरेक्टरके करक चाहियनि, नहि केला। तकर कारण छै जे ओ बहुत कठिन नाटक छै, ओकरा केनाइ बहुत मुश्किल छै। मुश्किल छै। आरामसँ अहाँ जे अहाँ कंटेम्प्रेरी नाटक करै छी, करनाइ बहुत आसान छै, बहुत आसान छै। अहाँ 10 दिनमे एकटा कंटेम्प्रेरी नाटक कऽ सकै छी, लेकिन अहाँ ट्रेडिशन नाटक करैके लेल अहाँके एक्टरके ओहन मजबूत हुअ पड़त। हमर जे एक्टर सब छथि हुनका सबके चलल नहि होइ छलनि हँ जखन ओ मणिमञ्जरी नाटक या धूर्त समागम नाटक करै छलथि तऽ रिहर्सल केलाके बाद, कियाकि हुनका फिजिकल ततेक मॉडुलेशन हुनका चाही छलनि हँ। एहन प्रशिक्षित अभिनेता अभिनेत्री अहाँके तकनाइ मुश्किल अछि मैथिलीमे, ताहि दुआरे एहन नाटक प्रायः नहि भऽ पबै छै या नहि कऽ पबै छै। खैर, तैँ हम ओहि सब स्क्रिप्टके ई हमरा मोनमे जे हम कमसँ कम ई नहि रहै जे अरे भाइ ई तऽ नाटक लिखल गेलै लेकिन मंचन नहि भेल छै। जेना सुन्दर संयोग, सुन्दर संयोग मैथिलीके जीवन झाके सुन्दर संयोग नाटक, आइ तक सुन्दर संयोग नाटकके मंचन नहि भेलै। नहि भेलै, ठीक बात। ओ के करितै? प्रथम आधुनिक मैथिली नाटकके अहीं सब संज्ञापित केने छी, हम तऽ नहि संज्ञापित केने छी, लेकिन ओकर मंचन नहि भेलै। हम प्रयास केलियै जे ओकरा मंचन करियै, भाइ देखियै केना भऽ रहल छै। तैँ हम ओहि सब दिस घुरै छी। कहलहुँ अहाँ शेक्सपियर किया कहलहुँ, तऽ ओहो हमर एकटा टारगेट अइ। हमर टारगेट ई छल जे हम वैश्विक साहित्यमे सँ कोनो चीज किएक नहि मैथिलीमे लऽ रहल छी। हमर एकटा सम्पादक भेला नीलाभ, नीलाभ राष्ट्रीय नाट्य विद्यालयके रंग प्रसंगके सम्पादक नीलाभ वाला। नीलाभके एकटा आओर छनि पहचान जे हरमन हेसके उपन्यास सिद्धार्थके मैथिली अनुवाद वएह केने छथिन। हँ, एकर जे अरुंधति रायके जे उपन्यास भेटल रहनि छनि तकरो हिन्दी ट्रांसलेशन वएह केने छथि। बहुत पैघ नाम, ओ हमर रंग प्रसंगके सम्पादक भेला। तऽ हुनका संग हमरा खूब गप होयत। ओ हमरा कहला, एक बेर कहला जे कि मैथिल बहुत ब्रिलियंट होते हैं, बहुत तेज होते हैं, लेकिन उनमें एक प्रॉब्लम है। क्या प्रॉब्लम है? तो वो अपनी खिड़की नहीं खोलते हैं। तो हमने बुझलिए खिड़की नहीं खोलते हैं क्यों? तऽ हम कहलियनि हम हुनका जे अहाँ इलाहाबादमे रहल छी, पूरा इलाहाबाद एडुकेशनमे मैथिलेसँ छै, आ अहाँके घरमे ओ अपनो कहला जे कि हमर पूरा घरे मैथिल अछि, हमर खेनाइ बनबै वाली सेहो मैथिल, हमरा जे पढ़बै लए आबै छलथि सेहो मैथिल, आ हमर इलाहाबाद यूनिवर्सिटीके जे सबसँ पैघ वाइस चांसलर सब सेहो सब मैथिल, आ सबके हमर पिताजी, हुनकर पिताजीके नाम उपेंद्र नाथ अश्क भेलनि, तऽ ओ हमरा घरमे आवाजाही, तैँ हम नीक जेना अहाँके कहि रहल छी जे मैथिलीमे हमरा जे प्रॉब्लम बुझाइए, खिड़की नहि खोलै छनि। खिड़की नहि खोलनाइके मतलब हम मैथिल सब ई चाहै छी जे हमर साहित्य दोसर भाषामे जाय, लेकिन दोसर साहित्यके हम अपनामे जल्दी लेबऽ नहि चाहै छी। हम मिथिलेके जलसँ भरब गगरी, भरब गगरी हरदम। तऽ ताहि दुआरे यदि दोसरो ठामके नदी यदि शुद्ध छै, ओकर पानि नीक छै, तऽ अहाँके ग्रहण कऽ लेबाक चाही या ओकरा अपना बना लेबाक चाही, खास जे भी। तैँ हमरा भेल जे वैश्विक साहित्यसँ एकटा कोनो रचनाके हमसब देखी, हम अपना माटि पानिमे ओकरा ढालि सकै छियै कि नहि ढालि सकै। एहन तऽ नहि जे प्रकाश एहि चक्करमे छथि जे हमरा सब किछुमे हमर नाममे पहिल जुटए? हँ, बिल्कुल अछि। अहाँके कहब भऽ सकैए। रङ्गमञ्चमे यदि हम आयल छी तऽ रङ्गमञ्चमे हमरा नव नव प्रयोग तऽ करहे पड़त। आर यदि केओ दोसर प्रकाश आबथि तऽ हम हुनकर स्वागत करै छियनि आ करथि, नीकसँ करथि। लेकिन अहाँ हमरा कहू, यदि हम अपन कैरियर नाटकमे बनेने छियै तऽ हम नव नव अन्वेषण तऽ करबे करबै ने, हम रिपीट अपने आपके तऽ नहि करैके कोशिश करबै। तऽ जहन हम नव नव अन्वेषण करबै, अहाँ देखू हम कथाके मंचन केलहुँ, कथा जेना प्रदीप बिहारीके कथा, चारिटा, राजकमल चौधरीके कथा, चौधरीके कथा कथे जेना केलहुँ, हम कथाके नाटक बनाके केलहुँ, हम उपन्यासके नाटक बनेलहुँ, जे उपन्यासके पूरा मैथिल समाज खारिज कऽ देने रहथिन जे ई सड़ल उपन्यास है, ई की अहाँ छापि लेलहुँ। मैलोरंग संजोग एकटा प्रकाशक सेहो छै, एहन उपन्यास कतहु मैलोरंग छपै? एहन एहन हमरा कमेंट आयल रहै आब मानि जाउ उपन्यास जहिया छपल रहितै। आ जखन हम आब मानि जाउमे नाटकीय तत्व देखलियै आ हम ओकरा नाटक बनेलहुँ, तऽ अहाँ सोचि सकै छियै जे ओ नाटकके रूपमे एतेक हिट भेलै जे ओकरा अन्तर्राष्ट्रीय पहिल मैथिली नाटक हेबाक अवार्ड भेट गेलै आओर भारत रंग महोत्सवमे सिलेक्शन भऽ गेलै। वएह नाटक भारत रंग महोत्सवमे गेल, लेकिन ओ नाटक नहि छियै, ओ तऽ उपन्यास छियै, एकदम कंटेम्पोररी उपन्यास छलैए ओहि टाइमके, जे उठौआ बियाह फल्लाँ बियाह भऽ रहल छलै जे अहाँ कहि रहल छी, हम सेहो केने छी। तऽ हम उपन्यासके सेहो मंचन केने छी, कथाके सेहो केने छी, हम कविताके मंचन केने छी। हम विलाप कविताके मंचन एतेक नीकसँ करेने छी जेकि ओकरा नाट्य रूपान्तरण करा कऽ महेन्द्र मल्लके जे ओकर उपन्यासके नाट्य, ओहि कविताके नाट्य रूपान्तरण केने छथि, सेहो केने छी। ताहिके बाद हम उपन्यास कहबे केलहुँ, कविता कहबे केलहुँ, हम ट्रांसलेशन मैथिलीमे सेहो बहुत रास कऽ कऽ ओकर मंचन करेने छी। तऽ हमर विचार अइ जे हम सब तरफ जाइ, सब तरफ काज करी। जेना हम ऐतिहासिक नाटक नहि केने छी तऽ अखन हमरा मोनमे अइ जे हम किया नहि कन्दर्पी घाट करी। एकटा दोसर एकटा कारण हमरा सङ्गे इहो अछि जे हम दिल्लीमे नाटक करै छी, हमर आधासँ बेसी दर्शक नॉन मैथिल रहै छथि। ओ एहि दुआरे रहै छथि चूँकि ओ नाटकके फील्डके रिसर्चर छथि, ओ एहि दुआरे देखै छथिन जे कि हुनका एकटा नव विधा, नव भाषाके नाटक देखैके मौका भेटनि। तऽ हमरा ओकरो ओ चीज देखबैके विचार रहैए जे हमरा ओहिठाम अछि, हमर जाहिसँ हमर सीना फूलैए, हमरा गौरव बोध होइए। तऽ ताहि दुआरे हम विद्यापतिके पकड़ै छी, हम नागार्जुन जीके पकड़ै छी, हम राजकमल जीके पकड़ै छी, हम उपन्यासके पकड़ै छी, हम कथामे प्रदीप बिहारीके पकड़ैके कोशिश करै छी। जे चर्चित छै तकरा पकड़ै छी, पकड़ैके कोशिश करै छी। नहि जे चर्चित छै तकरे टा नहि, चर्चित तऽ आब मानि जाउ नहि छलैए, लेकिन हम ओकरा पकड़लहुँ, पकड़ैके कोशिश केलहुँ। तऽ एहन हमरा विचारमे रहैए जे कन्दर्पी घाट चर्चित नाटकके रूपमे नहि छै, ओ गाथा गायन छै, हम पकड़ि रहल छी। अखन अहाँके विश्वास नहि हैत, 3 सालसँ हम लागि रहल छी एकरा हम करी केना, एतेक पैघ कैनवास हमरा केना बनायल हैत मैथिलमे, आओर हम विचारमे छी जे ओकरा हम ओहि कैनवास पर आनी, ओहि दिस हम प्रयासरत छी आ करब। तऽ ताहि दुआरे हमरा एहन कोनो ई नहि अइ जे कि हम पहिले बनी, लेकिन चूँकि आओर केओ नहि करै छथि तैँ बुझाइ छै जे बुझाइ इएह पहिले, संजोगसँ अहाँ पहिल भऽ जाइ, संजोगसँ पहिल भऽ जाइ छै। दर्शक लोकनि, संजोगसँ ई पहिल होयबाक जे गौरव बोध छै वा ई जे एकटा काज करैके जे अपन भीतरके एकटा जुनून छै, ताहि पर आओर गपशप करब, नाटकसँ सन्दर्भित आओर गपशप करब हिनकासँ। एखन लै छी एखन एकटा छोट सन ब्रेक। दर्शक लोकनि, अपने लोकनि के पुनः स्वागत है मिथिला चैप्टर के प्रस्तुति फेस टू फेस कार्यक्रम में। हमरा सभक अतिथि छथि आइ डॉक्टर प्रकाश झा सर। सोझे सोझे एकटा सवाल पूछी। बिल्कुल। मैलोरंग पर डॉक्टर प्रकाश झा पर ई आरोप लगै छनि जे आर्टिस्टके पाइ नहि दै छथिन, मैलोरंग आर्टिस्टके पाइ नहि दै छै, जखन कि दोसर काज नाटकमे बहुत रास एहन ऑप्शन छै जाहिमे कैरियर छै, जेनाकि शिल्प पर, सेट डिजाइन पर, लाइट पर, एहि सब पर कैरियर स्टेबल नहि भऽ सकलै मैथिलीके सन्दर्भमे, से अलग बात, लेकिन ई एकटा कैरियर ऑप्शन छै जे एखनके युवा थोड़ बहुत साकांक्ष भेला पर ओहिमे कैरियर बना सकै छथि। मैथिलीके सन्दर्भमे हम कहै छी जे एकर की स्थिति छै? अहाँके बहुत नीक सवाल है आओर बहुत समाजमे एहन तरहक भ्रान्ति पसरल छै या पसारल जा रहल छै। सबसँ पहिले तऽ अर्थके बात करी, पाइके बात करी, तऽ हमरा लगैए जे मिथिलामे मैलोरंग मात्र एकटा एहन संस्था छै जे पहिल दिनसँ जहिया बनलै तहियासँ ओ अपन आर्टिस्टके ओकर मेहनता दै छै। हँ, ई भऽ सकैए जे जे मेहनता बेसी या कम, एकर हम मानि सकै छी। एकटा इहो बात भऽ सकैए जेकि अहाँ पाइ ककरा चाही, पाइ लै लायक अहाँ बनलियै या नहि बनलियै तखने अहाँके पाइ चाही। ई छै ट्रेनिंग सेन्टर। आब अहाँ आइ एलहुँ, एको साल काज नहि केलहुँ, अहाँके पाइ चाही। केना पाइ चाही? अहाँ ओहि लायक भऽ नहि। एकेटा नाटकमे किछु लड़का एहन छै जे ट्रेनिंग लऽ कऽ आयल छै कतहुसँ, 2 साल ट्रेनिंग केने छै। किछु लड़का एहन छै जे 5 सालसँ ट्रेनिंग लऽ रहल छै या कऽ रहल छै। किछु एहन छै जे काल्हि एलैए, ओहो नाटक कऽ रहल छै। तऽ आब की सब एके रेशियोमे हेतै? ओ तऽ सब एतै नहि। तऽ ताहि दुआरे एहन नहि छै, ई एकदम भ्रान्ति अछि जेकि आइ मैलोरंग मात्र एहन अछि जाहिमे कतेक गोटेके हुनकर घर रेगुलर चलि रहल छनि, चूँकि मैलोरंगमे पाइ अबै छलैए तऽ आबै छै, पेमेंट आबै छै। आ जे जे आदमी जतेक काज केने छथि या करै छथि हुनका मैलोरंगमे पेमेंट भेटै छनि। आब ई बात यदि कोनो शिकायत कतहुसँ आबै छै तऽ ओ हमरा लग करैत या मैलोरंग करैत, तखन हम अहाँके हुनकर डाटा दऽ देब। एकटा हमर मित्र छलथि हेँ, ओ हमर बॉसके, यानि बॉस इन the sense कि हमर सरके सेहो कहलखिन एहन गप। ओ पहिले मैलोरंगमे रहथि, बहुत पहिलेके बात कहि रहल छी। तऽ ओ हमरा प्रोफेसर साहब छथि, ओ हमरा कहला प्रकाश यौ एना एना फलाँ कहै छलै। तऽ हम कहलियनि ठीक बात छै। ताहिके बाद हम एक दिन गेलहुँ हुनकर घरपर, ओहि आर्टिस्टके घरपर। तऽ आर्टिस्टके घरपर गेलहुँ तऽ हमसभ अपन 4 आदमी गेलहुँ तऽ बही खाता लऽ कऽ। तऽ हुनका पूरा 1 सालमे ओ मात्र 22 दिन उपस्थित छलखिन हेँ मैलोरंगमे, आ ओहि 22 दिनमे हुनका 1 सालमे 36,000 रुपैआ भेटल रहनि ओहि नाटकके दौरान, माने पूरा सालके। तऽ आब अहाँ कहू जे 22 दिन आयल आदमीके यदि 36,000 रुपैआ सालमे भेट गेलै तऽ अहाँ कोन हिसाबे कहै छियै जे पेमेंट नहि भेट गेलै? मामला एतऽ उल्टा छै। मामला छै कि जे हम तऽ छी, हमरा अहाँ पाइ दऽ दिअ। नाटकके 45 दिनके रिहर्सल हेतै तऽ हम 5 दिन आयब। अच्छा। लेकिन हमरा 45 दिनके पाइ दऽ दिअ। हम सीनियर भऽ गेलहुँ, हमरा मोन हैत तऽ हम रिहर्सल नहि करब, सब बच्चा रिहर्सल कऽ रहल, हम नहि करब, हम सीनियर छी। अच्छा। लेकिन हमरा पाइ दऽ दिअ। किछु एहन छै जे हम तऽ आइए एलहुँ हेँ लेकिन हम नाटक केलहुँ तऽ हमरा पाइ दऽ दिअ। तऽ एहन सिस्टम तऽ सिस्टममे नहि छै, एहन भारतमे नहि छै। आ भारत सरकारके हिसाबसँ यदि पेमेंट भेटनि तहन तऽ एको आदमीके पाइ नहि भेटतनि। एहि दुआरे कि भारत सरकार कहै छै, रेपर्टरी ग्रांटमे कहै छै जे 8 घंटा अहाँ ओतऽ काज करथि तऽ अहाँ हुनका महीनामे 6,000 रुपैआ देबनि। तऽ अहाँ हमरा, हम अहूँसँ पूछै छी या मैथिलमे हर आदमीके कहै छियनि जे हमरा एहन आदमी दऽ दौथ नाटक करनिहार जिनका हम 6,000 रुपैआ महीना दै छियनि, हमरा मैलोरंगमे 8 घंटाके बदला कि 6 घंटा बैसल रहथि, खाली बैसले टा रहथि, लेकिन 6 घंटा बैसल रहथि। नहि रहता, ओ 2 दिन एता, 4 बेर जाकऽ दोसर टीममे जाकऽ नुकर कऽ कऽ एता, उम्हर जाकऽ नाटक करता, ओकरा करता, कहता जे हम सब दिन एतै छी। तऽ ई एकटा मुश्किल छै। मुश्किल ई छै जे कि अहाँ पाइ चाही, कोन लेवल पर चाही और कतेक चाही, अहाँ अपन मानदेय अधिकार के संगे हमरा सबके कर्तव्य पर सेहो ध्यान हँ, देबाक अपने चाही। नहि, अहाँ अपन मानदेय अपने तय करू, अपन नियम कानून अपने बना लिअ जे ई हमर नियम अछि, एते घंटा उपस्थित रहब, हमरा एते पाइ चाही। जेनाकि सिनेमामे होइ छै, अहाँ बना लिअ। ओहिमे यदि अहाँके नहि भेटय या भेटय से बात करबै ने। आइ तक कहू अहाँ जे पाइ जिनका भेटलनि हेँ से कहलथि हेँ जे हमरा पाइ भेटैए, ओ नहि कहता। भेटलाके बाद एतऽ तऽ देखै छियै मैलोरंगसँ रहिकऽ, मैलोरंगमे रहिकऽ लोक घर तक खरीद लेलथि हेँ, हुनकर लिविंग स्टैंडर्ड बढ़ि गेल। खैर, हमरा हमरा लोकनि शुभकामना प्रेषित करी हँ, हुनका लेल, बिल्कुल। बिल्कुल तऽ शुभकामना। ताहि दुआरे एहन कोनो कैरियर बात में नहि की देखै छियै अपने? कैरियरो दू तरहके बात, ओ कैरियर अर्थेसँ जुड़ल छै। श्रीमान, अहाँ जखन मास्टरी करै लए जाइ छियै या मास्टर बनै छियै तऽ अहाँ पहिले एकटा ट्रेनिंग लै छियै ने यौ, कोचिंग इंस्टीट्यूटमे जाइ छियै ने यौ, ओहिमे फीस दै छियै ने यौ। अहाँ बैंकिंगमे जाइ छियै तऽ कोचिंग करै छियै ने, अहाँ MCA के लिए तऽ अहाँ पढ़ै लए गेलियै ने। थिएटरमे कहै छै जे नहि, हम आबि गेलियौ, माने कि कम पैघ बात भेलौ। अच्छा, हम आबि गेलियौ, आब हमरा तू पाइ दैत रह, हम कलियौ नहि केलहुँ। अहि रे, अहाँ ट्रेनिंग तऽ लेबै, ट्रेनिंग नहि लेबै तऽ अहाँके कैरियर नहि बनत। अच्छा, मैथिलीमे 99% जे टीम छथि जे नाटकसँ जुड़ल छथि, ओ व्यक्ति लोकनि या ओ टीमके कर्ता धर्ता लोकनि अपन अभिनेता अभिनेत्रीके एहि फील्डमे कैरियरके बारेमे जानकारी नहि देलखिन या नहि देबैके कोशिश करै छथिन। किया तऽ नाटक खेलल जाइ छै, हुनका 4 आदमीके समोर केला, फलाँ दिन नाटक छै, अपन नाटक कऽ निकलि गेला। आ मैथिलीमे एकटा आओर बड़ी नीक बात छै जे मैथिली नाटक एकोटा फ्लॉप हेबे नहि करै छै। अच्छा, हँ बिल्कुल, मैथिली नाटक हिटे होइ छै। अच्छा, अहाँ मैथिलीमे कतहु नाटक कलियौ हिट भऽ जायत। अहाँ जब कहि देलियै जे नहि ई खराब भऽ गेलै तऽ अहाँ बाइकआउट भऽ गेलहुँ सोसाइटीसँ। नाटक खराब भइए नहि सकै छै। ई जब मानसिकता रहतै तखन अहाँ कैरियर केना तकबै? अच्छा, जो कोनो युवाके एहिमे कैरियर बनाबऽ चाहै छथि तऽ ओकर की प्लान अइ अहाँ लगमे? बहुत नीक प्लानिंग अछि हमरा लगमे, आओर नीक प्लानिंग अछि। हमरा संग टीमसँ जुड़ल जे व्यक्ति छथि हुनका सबसँ पुछियौन। हमरा टीममे अछि कि अहाँ हमरा मैलोरमे 1 साल टाइम दिअ, ठीक, आफ्टर ग्रेजुएशन, ग्रेजुएशन या ग्रेजुएशनके दौरान 1 साल देलहुँ, हम अहाँके बेस एते बना देब जे अहाँ देशमे जतेक ट्रेनिंग इंस्टीट्यूट छै जतऽ विधिवत प्रशिक्षण देल जाइ छै ओकर आओर सर्टिफिकेटके ओकर वैल्यू छै जे अहाँके कैरियर अपॉर्चुनिटीमे अहाँके काज देत, ततऽ तक पहुँचाबैके जिम्मेदारी हमर अछि, यानी मैलोरंग छै। ओतेक हम प्रिपरेशन अहाँके दऽ देब। प्रिपरेशनके स्तर पर अहाँके जिम्मेदारी, हम प्रिपेयर कऽ देब, प्रिपेयर कऽ देब आओर अहाँके हम पूरा गाइड करब जे कि देशमे कतऽ कतऽ अहाँ अपन कैरियरके लेल या अपन कम्पटिशनके लेल अहाँ तैयारी कऽ सकै छी, आ हम ओतऽ तकके अहाँके तैयारी करायब। अहाँ क्वालिफाइ करू। आब अहाँ क्वालिफाइए नहि करबै कतहु, आब क्वालिफाइ अहाँ नहि करबै, ककर ककर डिमेरिट हेतै? आदमी तैयारी करा सकै, आदमी तैयारी करा सकै, हम तैयारी करा, अहाँके तैयारीके लेल जे माहौल चाही, जे किताब चाही। मैलोरंगसँ बेसी समृद्ध लाइब्रेरी अखन कोनो मैथिली संस्थाके नहि छै। नाटकके क्षेत्रमे हम कहि रहल छी, कोनो मैथिली संस्थाके एते समृद्ध लाइब्रेरी नहि छै। बल्कि हम तऽ एते तक कहि रहल छी जे दिल्लीमे कोनो हिंदी रंगमंचके संस्थाके एतेक मजबूत लाइब्रेरी नहि छै जते मजबूत मैलोरंग लाइब्रेरी छै। एतेक मजबूती अइ मैलोरंगमे। अहाँ मैथिलीमे काज करै छी 38 सालसँ। मैथिलीके रंगमंचके जे अभिनेता छथिन तिनकर सबके जेना आन आन भाषामे अहाँ देखियौ हुनकर राष्ट्रीय पहचान छनि, अंतर्राष्ट्रीय पहचान छनि। मैलोरंग किया नहि एखन तक राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय अभिनेता तैयार कऽ सकल है, वा मैथिली रंगमंच किया नहि कऽ सकल है? अहाँ बहुत नीक बात कहलहुँ। अहाँ देखियौ, अभिनेता तैयार केनाइ टीमके काज छै। अभिनेता व अभिनेत्री दुनू, अभिनेत्री रंगकर्मी हम कहै छी, रंगकर्मी तैयार केनाइ टीमके काज छै। सोसाइटीके काज छै ओकरा ऊपर उठेनाइ। जी, सोसाइटीके मतलब नहि छै। सोसाइटीके मतलब एहि दुआरे नहि छै, अहाँके हम बताबै छी। एकटा नाटकके डायरेक्ट केनाइ, एकटा नाटकके डायरेक्ट केनाइ कठिन छै एकटा कहानीके संग्रह निकालनाइसँ। आब अहाँ कहब जे कि ई दुनू विधामे अहाँ तुलना कर रहल छी, तुलना नहि, हम अहाँके रिस्पेक्टके भावना कहि रहल छी। आइ अहाँ दोसर विधामे एकटा किताब निकालि लिअ तऽ अहाँके इज्जत तुरंत बढ़ि जाइए सोसाइटीमे, लेकिन एकटा अहाँ नाटक डायरेक्ट कऽ लै छी तऽ अहाँके सोसाइटीमे कोनो इज्जत नहि रहैए। अहाँके हम जोड़ेलहुँ हँ तखन अहाँ 38 साल या 32 साल हमर कैरियर जुड़ि रहल छी ने। सोसाइटीके मतलब नहि छै ओहिसँ। सोसाइटीके मतलब नहि छै जे कि हमर ई आदमी अछि एकरा हम कनि प्रमोट करियै या हम एकर चर्चा करियै, ओ नहि करतै। ओ आबि कऽ नाटक देख लेतै चलि जेतै, आबि गेल सएह बड पैघ बात छै। तऽ देखियौ, ई काज सोसाइटीके छै, अंतर्राष्ट्रीय बनेनाइ या राष्ट्रीय बनेनाइ। अहाँ बताउ जे नाटक देखलाके बाद अंतर्राष्ट्रीय लेवलके आर्टिकल के लिख रहल छै? मैथिलीके कोनो मैथिल नहि लिख रहल छै। किया बनायत? एतऽ सिन्धी पर लिखाइ छै, एतऽ पंजाबी पर लिखाइ छै, उर्दूमे नाटक करनिहार पर लिखाइ छै, लेकिन मैथिलीमे नहि लिखाइ छै। मैथिलीमे यदि आर्टिकलो लिखतै तऽ मैथिलीमे जाके लिख देतै, कोनो सरल मैगजीनमे छपि जेतै, बात खतम छै। लेकिन ई नहि लिखतै जे नहि भाइ हम एकर एहन वैश्विक प्रचार करी हम अपन चीजके, ओ नहि करतै। आब अहाँ कहब जे इहो काज मैलोरंगेके छै, इहो काज अहीं किया नहि करै छी, अहीं लिखू, अहीं सोच बनाबी। तऽ वैश्विक स्तर पर तखन कोनो चीज जाइ छै जखन अहाँके सोसाइटी प्रमोट करैए। आइ यदि बंगालमे छै तऽ बंगालमे एकटा नाटक होइ छै तऽ 20टा लेख होइ छै। अहाँके एकटा आओर घटना बताबै छी, ओ घटना अहाँके आँखि खोलि देत। हमरो बुझाइ छलै जे हमर सोसाइटी हमरा बहुत प्रमोट करत। देशमे, पूरा भारत देशमे मात्र मैलोरंग एकटा एहन छै जे एकटा नाटक परमे केंद्रित अपन एकटा किताब निकाललकै, ओकर प्रस्तुति परमे, धूर्त समागम, धूर्त समागम प्रस्तुति परमे, नाटक लिखल टेक्स्ट परमे कतेको किताब भेट सकैए अहाँके, ओकर प्रस्तुति परमे एकमात्र किताब छै। देशमे ओहि किताबके सबसँ बेसी डिमांड हमरा महाराष्ट्रसँ आयल, मराठी भाषीसँ। ओसब नहि बुझै छै मैथिली, लेकिन ओकरा आश्चर्य लागलै, मने एतेक काज भेलैए मैथिलीमे। लेकिन मैथिलीके एकोटा समीक्षकके कहि दिअ जे आदमी ओहि पारमे एक लाइन बाज नहि होथिन कतहु, हुनका लेल कोनो मतलब नहि छै। तऽ अहाँ केना अन्तर्राष्ट्रीय बनबै भाइ? अहाँ नहि बनि सकै छियै। अहाँके सोसाइटी अन्तर्राष्ट्रीय ठेलत तखन ने बनबै। हम तऽ करबै, हम अन्तर्राष्ट्रीय काज करबै या नहि करबै, अहाँके सोसाइटी ओकरा ने आगू प्रमोट करतै। अहाँ सोसाइटीके मतलब नहि छै, सोसाइटी प्रमोट नहि कऽ रहल छै। ताहि दुआरे यदि सोसाइटी प्रमोट नहि कऽ रहल छै तऽ ई प्रकाश झाके प्रकाश झा जे एखन छथिन से केना छथिन? हँ, सोसाइटी एहि दुआरे नहि कऽ रहल छै, हम अहाँके बताबै छी ओ किया, ओकर कारण छै। ओकर कारण एहि दुआरे छै, प्रकाश झा प्रकाश झा एहि दुआरे छै जे चूँकि प्रकाश झा दिल्लीमे छै आओर प्रकाश झा राष्ट्रीय नाट्य विद्यालयमे छै। प्रकाश झाके मैथिलसँ बेसी प्रमोट नॉन मैथिल एसोसिएशन कऽ रहल छै, ई मैथिलीमे काज करै छै। नॉन मैथिल जतेक छै से ई कहै छै अच्छा प्रकाश जी मैथिलीमे काम करते हैं। आइ अहाँके दिल्लीके मैथिली रंगमंचके बेस एते मजबूत भऽ गेल छै जे आइ दोसरो आदमीके काज एहि दुआरे भेटै छै, अच्छा ई प्रकाश जीके भाय छै या प्रकाश जीके टीमसँ छै, मैलोरंग छै, अरे ये अच्छा काम करता है, इसको काम दे दो। ई बेस छै मैलोरंगके या ई बेस छै। अहाँके मैलोरंगके चर्चा तऽ घर घरमे, मैथिली घरमे हमर कएकटा मित्र छथि जे अहाँके हम सेहो बात कहि रहल छी। देखियौ, दू तरहके चर्चा होइ छै। एकटा चर्चा होइ छै जेकि हम अपन संगी साथीमे बाजि रहल छी, एकटा चर्चा होइ छै जे हम की एकरा प्रमोट कऽ रहल छी। अहाँ बताउ, दूरदर्शनमे आइ तक मैथिली नाटकके लेल कोनो एकटा प्रोग्राम भेलै? किया नहि भेलै? कुणाल जी करैत करैत रहि गेला, हुनकर एकोटा प्रोग्राम भेलनि? राष्ट्रीय स्तरसँ अन्तर्राष्ट्रीय पर ठेलैके कोशिश कयल गेलै? नहि कयल गेलै। महेंद्र मलंगिया यदि नेपालमे नहि रहितै तऽ हुनका केओ नहि चिन्हतनि। नेपालके ओ राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय लेवल पर हुनका ITI award तक भेटल छनि, लेकिन लेकिन हुनका भारतमे की भेटल छनि? भारतमे हुनका के प्रमोट केलकनि बेसीसँ बेसी? दोसर लैंग्वेज वालामे तऽ नहि प्रमोट केलकनि। किया नहि केलकनि? अहाँ चाहै छियै जे कि हम ज्ञानपीठ ली, फलाँ ली, ढिमकाना ली। अहाँके कविके एकटा किताब अछि, कविता अछि, ताहिके लेल तऽ अहाँके खूब जगह अछि मैथिल सोसाइटीमे, खूब स्पेस अछि। अहाँके कथा अछि, ओहिके लेल खूब स्पेस अछि मैथिल सोसाइटीमे, किएक चूँकि ओहिमे अर्थ साध्य नहि छै बेसी, नाटक अर्थ साध्य छै। अहाँके बातचीतसँ बेर बेर लगैत रहैए जेना एखन अहाँ एकटा मैगजीनके सन्दर्भमे सरल विशेषणके प्रयोग केलियै। अहाँके बातचीतमे अहाँके नाटक फराक रखै छै, आन साहित्य फराक रखै छै, अहाँके बातचीत मने फरकेट करै छी अहाँ। अहाँके मैथिलीके जे साहित्य वर्ग छै, जे साहित्यके लोक छै, मने लेखक, नाटको एकटा सम्पूर्ण चीज छै से, आ नाटकके अलग, ई दुनू अलग अलग किया छै? की लगैए एकर कारण? नाटकके लोक अलग, साहित्यके लोक अलग, अहाँके लगैए ओ हमर एना करैए, ओकरा लगै छै जे ई एना, एना किया लगैए? हम नहि, हम सही बात कहि रहल छी, अहाँ सही क्वेश्चन कहलहुँ। देखियौ, लगैए से बात नहि छै, लगैके मतलब ई भेल जेकि जे सुच्चा मैथिल कवि छथि, सुच्चा लेखक छथि, जे साहित्यजीवी व्यक्ति छथि, हुनका नाटकमे ओतबे प्रेम छनि आ हमरो हुनका प्रति ओतबे आदर अछि। मुदा जे समीक्षक छथिन, जे नहि लेखक छथिन नहि बीचमे छथिन, जे जे कि प्रमोटर छथिन, हुनका नजरिमे पहिले वएह विधा आबै छनि, नाटक विधा पर फोकस नहि करै छथिन। ओ साहित्यके समीक्षक छथिन, साहित्यके समीक्षक, नाटकके समीक्षक एखन तक अहाँके के बुझाइ छथि? हमरा एखन तक नाटकके समीक्षकमे अहाँके सत्य कही जे नाटकके समीक्षामे एखन मात्र एकमात्र कमल मोहन चुन्नू जी लिखै छथि। की ओ लिखै छथि मैलोरंगके नाटक पर? बढ़िआँ लिख लैत है आ हुनकर लेखन बहुत नीक छनि, हुनकर दृष्टि बहुत नीक छनि। तऽ जखन एकेटा नाटकके समीक्षक ओ लिखिए रहलै तखन एते शिकायत किया? शिकायत एहि दुआरे जे एकटा आदमीसँ नहि जा सकै छै ने, एकेटा आदमीसँ नहि जा सकै छै। ओ तऽ औरो विधा पर लिखै छथिन, तऽ की ओ अन्तर्राष्ट्रीय बनल? अहाँके नहि बनि पायल ने। अखन तक हम अहाँ सब साहित्य अकेडमीमे लड़ाइए करै छी, एहि बेर गलत भऽ गेलै, ओहि बेर गलत भऽ गेलै, तऽ नाटक केना? अहाँ चाहै छी नाटक अन्तर्राष्ट्रीय लेवल पर होइ तऽ के अनतै? आइ रेपर्टरी भेलै मैलोरंग, पहिल रिपर्टरी भेलै, पहिल रेपर्टरी भेलै। अहाँ बताउ जे साहित्य संसारमे कोनो हलचल भेलै? ई हलचल केहन हेबाक चाही छलै? हलचल हेबाक चाही, आयोजन हेबाक चाही, बजेबाक चाही, हर आयोजनमे मैलोरंगके इन्विटेशन भेटक चाही। किया नहि भेट रहल? मैलोरंगके तऽ भेटै छै। नहि भेटै छै। हरेक लिटरेचर फेस्टिवलमे मैलोरंग अवेलेबल रहै। हम अहाँके बताबै छी, लिटरेचर फेस्टिवल जहन दिल्लीमे होइ छै तखन होइ छै, बाकी दोसर टा नहि होइ छै। अच्छा। हँ, आओर एकटा बात कहि दै छी, इन्विटेशन भेटनाइके मतलब की छै? एकटा इन्विटेशन हमरा पटनासँ भेटल रहए। हमरा कहल गेल जे कि अहाँ नागार्जुन जी हिनकर वैद्यनाथ मिश्र यात्रीके विलाप लऽ कऽ आउ आ हिनकर विद्यापतिके नाटक लऽ कऽ आउ मणिमंजरी, ई दुनू नाटक अहाँके करैके अछि। ठीक छै, हम हुनका बजट पठा देलियनि। हम कहलियनि ई दुनू नाटक तैयार करैमे हमरा 16-17 टा एक्टर रहत, ओ 16-17 टा आयत जायत, ओतऽ रहत आ ओतऽ हमरा कमसँ कम 30 से 35 हजार रुपैआ प्रोडक्शन पर खर्चा आयत। ओ कहला से नहि हैत, ओ हम किछु नहि अहाँके दऽ सकै छी, अहाँके हम बेसीसँ बेसी सेकेंड क्लासके टिकट दऽ सकै छी आ पटनामे रहैके व्यवस्था कऽ सकै छी, अहाँ आबि जाउ। अहाँ नहि गेलियै? हम नहि गेलियै। हम कहलियै, नहि भाइ, हम नहि जायब। एक बेर चेतना समिति हमरा इन्वाइट केलथि नाटक करैके लेल। हम कहलियनि ठीक छै, हम अबै छी। हमरा मलंगिया जी कहला जे तू बड्ड करै छी, पाइ तऽ ककरोसँ नहि मांगी, तू जाकऽ नाटक कऽ ले। ठीक छै, हम गछि लेलियै, हँ ठीक छै, हम करब करब। तऽ हमरा की कहै छथि ओ जेकि हम कहलियनि जे प्रोडक्शनमे सर 10-15 हजार रुपैआ खर्चा हेतै, ओ तऽ देबै कमसँ कम। तऽ नहि, चेतना समिति अहाँके मंच दऽ रहल अइ कि कम पैघ बात छै? हमरा एना कहल गेल। तहन फेर हम कहलियै नहि, तहन हम नहि करब, हम तऽ जेबीसँ नहि खर्च करब ने। हमर 20-22 आदमीके टीम जायत तऽ 20-22 आदमीके तऽ टिकट लगतै ने यौ, आँय, ओकरा लेल व्यवस्था हेतै ने, ओकर ड्रेस मेकअप, अहाँ कहै छियै मेकअप परमे, अहाँ कहै छियै लाइट परमे कैरियर नहि भऽ रहल छै, क्वेश्चन अहाँ से कऽ रहल छियै। अहाँ लाइटमैनके पाइए नहि देबै, अहाँ लाइटके व्यवस्थे नहि करैके कोशिश करबै, अहाँ स्पेशल लाइट लाइट जरा दियौ, भऽ गेलै नाटक। तहन नाटक नहि होइ छै ने। आ आओर एहन आयोजनमे एकटा की होइ छै, नाटक लए बजा लेता आ सब आदमी अपन मटर गस्ती कऽ रहल छै जे आब तऽ नाटके हेतै ने, कोन मतलब छै, सीरियस लेता नहि, हँसी मजाक करैत रहत। एहि पर अहाँसँ आओर गपशप हम करब। डॉक्टर प्रकाश झा संगे एखन बहुत नीक गपशप भऽ रहल अइ। हिनकासँ आगू बातचीतमे हमरा पुछबाक इच्छा होइए जे नाटक खेलायल जाइ छै एखनो हमरा सब ओहिठाम, तकर की कारण आ तकर की एखन समाधान लगैए एहि चीजके, एहि परिस्थितिके बदलामे, लेकिन एहि छोट सन ब्रेकके बाद। दर्शक लोकनि, पुनः अपने सबक स्वागत है मिथिला चैप्टर के प्रस्तुति एहि फेस टू फेस कार्यक्रम में। आइ हमरा सबक अतिथि छथि डॉक्टर प्रकाश झा। हिनकासँ हमसब गपशप करै छलहुँ एखन मैथिली रंगमंचके सन्दर्भमे। सर, अहाँ गामसँ अपन यात्रा शुरू केने छी नाटकके 1984सँ। पुनः कहै छी जे अहाँके 38 वर्षक कैरियर अइ नाटकमे, मैथिली नाटकमे कही एकरा, तऽ गामसँ शुरू करै छी, अहीँके गाममे नाटक नहि होइए। सन्दर्भ ई अइ जे ग्रामीण रंगमंच जे छै से बहुत मने बर्बाद होइके स्थितिमे छै मैथिलीमे तऽ स्पेशली, एकर की कारण लगैए? देखियौ, रंगमंच बर्बाद नहि भऽ रहल छै, सामाजिक परिवेश बदलि रहल छै, गाम समृद्ध भऽ रहल छै। तऽ जखन समृद्धि होइ छै तऽ सब आदमी इएह ध्येय लऽ कऽ आगू बढ़ै छथि जे हमर धियापुता नीक शिक्षा ग्रहण करय। आ ताहिके कारण की होइ छै कि कनियो आर्थिक समृद्धि आबै छै तऽ सब धियापुताके लोक शहर भेज दै छै। तऽ गाममे युवाके कमी भऽ गेलैए। तऽ युवाके कमी भऽ गेने नाटके नहि, बाँकियो विधा एनाहिए प्रभावित भऽ गेलैए। अहाँ हमरा कहू जे गामसँ एखन गामेमे रहिकऽ बहुत कम युवा कवि छथि या साहित्यकार छथि। एकर तकर मेन कारण ओ छै जे प्रवास भऽ रहल छै। चूँकि ओतऽ ओतेक इन्फ्रास्ट्रक्चर नहि छै। हम जे गाममे जे इसकुलमे पढ़ैत रही, ताहि इसकुलमे जाहि समय हम पढ़ैत रही, उसमे 500 विद्यार्थी रहै, एखन ओहिमे 50टा बच्चा छै। एकर मतलब पलायन भऽ रहल छै। पलायन भऽ गेलाके कारण सब चीज प्रभावित भऽ रहल छै, तऽ रंगमंचो प्रभावित भऽ रहल छै। तऽ ताहि दुआरे युवा जुटि नहि पाबि रहल छथि एकठाम गाँवमे जे करता। लेकिन वएह युवा जे शहरमे छथि, माने मधुबनी आबि जाइ छथि, जिनका कनि बेसी समृद्धि छनि, दरभंगा आबि जाइ छथि या पटना आबि जाइ छथि या दिल्ली आबि जाइ छथि, तऽ ओ फेर ओहि रंगमंचके तकै छथिन, चूँकि हुनका पानिमे छनि। तऽ ताहि दुआरे लगै छै जे गाममे कमजोर भऽ रहल छै, लेकिन ओकर ओ सामाजिक परिवेश छै, ताहि दुआरे मने बदलाव छै, ताहि दुआरे एना बुझा रहल छै जे मैथिलीमे एखन ग्रामीण रंग स्तर पर रंगमंचके अभाव भऽ रहल छै। तऽ ग्रामीण रंगमंच पर मैलोरंगके की प्लान छै? देखियौ, एक तऽ सबसँ पहिल बात तऽ हम एहिसँ ताल्लुक नहि रखै छी जेकि ग्रामीण रंगमंच नामके कोनो एकटा चीज होइ छै। अच्छा। हम तऽ सिर्फ बुझै छी जे रंगमंच होइ छै, चाहे आब गाममे रंगमंच हेतै तऽ अहाँ ग्रामीण रंगमंच कहबै आ शहरमे हेतै तऽ शहरी रंगमंच करबै। तहिना तहन तऽ फेर गाममे जे कविता लिखथिन हुनका ग्रामीण कवि कहबनि आ शहरमे लिखथिन तऽ शहरी कवि कहबनि, से तऽ नहि कहि सकै छियनि। तऽ जखन अहाँ बाँकी विधामे से नहि कहै छियै तऽ अहाँ रंगमंचके किया जोड़ऽ चाहै अपने एखन कहलियै रंगमंच, रंगमंच एकटा विधा छै, कवि एकटा व्यक्ति छै, तऽ ग्रामीण कवि नहि भऽ सकै छै। नहि, रंगमंच रंगमंच कवितो तऽ नहि होइ छै, कविता तऽ एकटा विधा, ग्रामीण कविता, ग्रामीण कविता तऽ नहि होइ छै जे गाममे जे कवि रहता लिखता तऽ हुनका ग्रामीण कविता कहबनि, से तऽ नहि कहै छियै। तऽ ताहि दुआरे एहन बाइफर्केट नहि हेबाक चाही। देखियौ, रंगमंच चाहे गाममे होइ, चाहे पटनामे होइ, चाहे दरभंगामे होइ, चाहे दिल्लीमे होइ, मेहनत लोकके एके रंग करऽ पड़ै छै, सोच एके रंग डेवलप करऽ पड़ै छै। अन्तर सिर्फ एतबे होइ छै जे संसाधनके अभाव रहै छै। ओतऽ संसाधन कम छै, एतऽ संसाधन बेसी छै। एतऽ ए सी हॉल छै, ओतऽ बाहर ओपनमे होइ छै। तऽ ई सर्कमटांसेसके बदलाव छै खाली। एहन नहि छै जे गाममे अहाँ शेक्सपियरके नाटक नहि कऽ सकै छी, या विद्यापतिके नाटक नहि कऽ सकै छी, या महेंद्र मलंगियाके नाटक नहि कऽ सकै छी, एहन तऽ नहि छै। तऽ गामोमे ओ नाटक होइ छै, शहरोमे नाटक होइ छै। बात छै दृष्टिके, अहाँके दृष्टि केहन अछि। दृष्टि अछि ग्रामीण गाँववला तऽ अहाँ शहरोमे नाटक करबै तऽ ओहने जान करबै। अहाँके सभटा संसाधन उपलब्ध रहत, अहाँ यूज नहि कऽ सकबै। तकर बहुत रास उदाहरण हम अहाँके दऽ सकै छी। कलकत्ताके रंगमंचके कहि सकै छी। कलकत्तामे सबसँ समृद्ध रंगमंच छै, बंगला रंगमंच बहुत मजबूत छै, लेकिन ओतऽके जे हमर रंगकर्मी लोकनि छथि, ओहिमे बहुत कम एहन व्यक्ति छथि जे ओहि रंगमंचके देखै छथिन या ओहि रंगमंचके अपनामे आनैके कोशिश करै छथिन जे ओ कोन प्रोफेशनलिज्मसँ करै छै। ओतौ यदि कलकत्तामे रंगमंच होइ छै, मैथिली थिएटर यदि होइ छै, तऽ ओ अपन मैथिल जेना करै छथिन, हुनका मतलब नहि छनि। पटना रंगमंचसँ कहि रहल छी, पटनामे मात्रे किछु गोटे छथि जे पटनामे जतऽ हिन्दी रंगमंच बहुत हाई लेवल परमे छै, ओकरासँ किछो ग्रहण करै छथि आ आनिकऽ फेर अपनोमे यूज करैके कोशिश करै छथि या अपना आपके बढ़ाबै छथि। बहुत कम करै छै। ताहि दुआरे कि पटनोमे छै जे पटनामे जतेक नीक टीम छै, ओहिमे मैथिल लड़का सब भरल पड़ल छै, लेकिन मैथिलीमे जहन नाटक हुअ लगै छै तऽ अभाव भेट जाइ छै। तकर कारण की छै? ओकर इएह कारण छै जेकि दृष्टि आ ओहिके प्रति लगाव, रंगमंचके प्रति लगाव। रंगमंचके अहाँ पूजा जेना लेने छियै कि टाइम पास लेने छियै? जेना नाटक खेलल जाइ छै, अहीं कहै छियै नाटक खेलै छी एखन तक अपना सब, तऽ यदि नाटक खेलै दुआरे लेबै तऽ जे आदमी ओहिमे कैरियर बनबै लए एलैए, ओ तऽ खेलत नहि। ओकरा तऽ कैरियर चाही, ओकरा तऽ कम्पटिशन चाही, ओकरा हर जुलाइमे परीक्षा छै। परीक्षाके ओकर की तैयारी केलियै, ओकर की बेस देलियै? अहाँ खाली एकटा मैथिली रंगमंच कऽ कऽ अहाँ चाहबै जे कि हम ओकरा बेस देलियै खाली नाटक कऽ कऽ, तऽ से तऽ नहि हैत। मैथिली रंगमंच करै छी, लेकिन अहाँ रंगमंचके शिक्षा तऽ देबै तखने ने। चाहे मैथिली रहै, चाहे उर्दू रहै, चाहे संस्कृत रहै, चाहे जे रहै, मंच तऽ मंचे छै आ ओकर ग्रामर अपन ग्रामर छै, चाहे कोनो भाषामे रहै। आइ सबसँ बेसी हिट होइ छनि रतन थियामके नाटक, ओ तऽ मणिपुरीमे करै छथिन। ओकर भाषा तऽ हिन्दियोवला नहि बुझै छै, नहि हमसभ बुझै छी, केओ नहि बुझै छै, लेकिन ओ हुनकर नाटक जहन एनाउंस होइ छै तऽ हाउस पैक रहै छै, लोक स्टैंडिंग ओवेशन दै छै आ देख कऽ अहाँके लागत जे बाप रे, किछु हम अद्भुत देखलहुँ। लेकिन ओ तऽ मणिपुरीमे भऽ रहल छै, लेकिन अहाँ सब गप बुझि जाइ छियै। तऽ ई तऽ विजुअल मीडिया छियै। ताहि दुआरे अहाँ गाँवमे करी, शहरमे करी, कस्बामे करी, कतहु करी, लेकिन अहाँ रङ्गमञ्च करबै। जँ रङ्गमञ्च करबै करबै तऽ ओहिमे कैरियरो बनतै आ अहाँ नीकसँ करबै। ताहि दुआरे पहिले दृष्टि डेवलप हेबाक चाही। जेना आन विधा साहित्यके, आनो विधामे जे व्यक्तिमे दृष्टि छै, ओ बेसी दिन तक रहि जाइ छथि, ओ टिकल रहि जाइ छथि। नहि तऽ हवा बिहारमे अबै छै, बहुत रास उधिया कऽ चलि जाइ छै। ओ हर विधामे होइ छै, ओ नाटकोमे होइ छै। नाटकमे आ फिल्ममे, एहिमे दुनूके जे मने मूल एकर जे स्वभाव छै, तकर कम्पेरिजन अगर कयल जाय तऽ नाटकके लोकके फिल्मसँ परेशानी, फिल्मके लोकके नाटकसँ परेशानी, एना किया होइ छै, जहन कि दुनू तऽ मने एक दोसरके पूरक हेबाक चाही छलै? अहाँके ई बहुत गम्भीर प्रश्न अछि। एहि दुआरे अछि जेकि एतऽ मेन मुख्य बिन्दु छै शिक्षाके अभाव। विधाके ज्ञानके अभाव। यदि अहाँ नीक कवि छी, अन्दरसँ भीतरसँ कवि छी, तऽ अहाँ नीक कथाकारके सम्मान करबै। नीक कथाकार छी तऽ अहाँ नीक उपन्यासकारके सम्मान करबै। नीक उपन्यासकार छी या नीक कवि छी या नीक कथाकार छी तऽ अहाँ नीक नाटकके सम्मान करबै, नाटककारके सम्मान करबै। एहिठाम अभाव छै ओकरे। जँ नीक रंगकर्मी छथि तऽ फिल्मके नीक, यदि फिल्म छै आ फिल्मसँ जुड़ल व्यक्ति छै तऽ ओकरा ओ सम्मान करबे करथिन। मुश्किल की छै? विधाके बहुत अन्तर छै। हमरा 50 बेर ऑफर आयल जे अहाँ सिनेमा बनाउ, लेकिन हमरा ज्ञान नहि यऽ सिनेमाके। लेकिन मैथिलमे बेसी लोकके ज्ञान तऽ छै नहि। ओकरा ऑफर आबै छै तऽ ओ चीज सीख लै छै, कहै हम कऽ लेब। तऽ ताहि दुआरे लागै छै जे आ नाटकवला जे लड़का नाटक केने रहै छै तऽ ओ दू चारिटा क्वेश्चन पूछि दै छै, तऽ भाय, हम बाएँसँ किया आयब, दाएँसँ किया नहि आयब, आब लिअ, तऽ ओ उलझि जाइ छै। नाटक कऽ कऽ जे आदमी जाइ छै आ डायरेक्टर जे मानि लिअ तथाकथित डायरेक्टर छै, जे डायरेक्शनमे जकर पकड़ बहुत नीकसँ नहि छै या अध्ययन कऽ कऽ नहि छै, ओकरा तामस उठि जाइ छै। हम तऽ डायरेक्टर छी, बॉस is always right, तऽ ताहि दुआरे तू हमरासँ क्वेश्चन केना करबा? तऽ ओ नाटकवलाके जल्दी नहि लै छै मैथिलीमे खास कऽ। नहि तऽ अहाँ देखियौ जे बॉलीवुडमे, सिनेमामे अखन सबसँ बेस्ट एक्टर सब के छियै? ओ सब थिएटरसँ गेल छै। आर स्टिल ओ सब कहि रहल छथिन। आ स्टिल बढ़िआँ काज कऽ रहल छै। ओ किया कऽ रहल छै आ मैथिलीमे किया नहि भऽ रहल छै? तकर की रीजन छै? या तऽ थिएटरके आदमी कमजोर छै या सिनेमाके आदमी कमजोर छै। आब अहाँ परमे डिपेंड अइ, अहाँ फीता लऽ कऽ नापि लियौ। एकरा दुनूके मुँह मिलानी केना हेतै? एकर मुँह मिलानी हेतै तखन जखन अपन अपन विधामे दुनूके पारंगत हासिल हेतै, प्रशिक्षण लऽ कऽ एतै, तखन नीकसँ हेतै, जे ओकरो लागतै जे हम अपन विधाके छी ज्ञाता, तऽ तऽ हम अपन एंगलसँ डील करबै, ई अपन विधाके ज्ञाता छथि, ई अपन एंगलसँ डील करतै। मने कहाँ अहाँ चाहि रहल छी विद्वान विद्वानके सम्मान करै, विद्वान विद्वानके सम्मान करै छै, ओकर चीजके बुझै छै। ओ यदि आइ एक्टर डायरेक्टर लग कोनो एकटा क्वेश्चन लऽ कऽ आबि गेलै जे कि ई चीज छै, हम मुँह एनाहिए किया करबै, एना किया नहि करबै, हम चश्मा एहिमे पहिरबै, हम किया नहि पहिरबै, एहि क्वेश्चनके यदि उत्तर दैके कैपेबिलिटी डायरेक्टर लगमे भऽ जेतै तऽ ओकरा ओ एकटा नीक लागऽ लगतै। या डायरेक्टर यदि कहतै जे बौआ ई एतऽ अहाँ लाउड नहि हो, थिएटर नहि छियै, लाउड नहि हो, आ अहाँके क्लोजअप हम लऽ रहल छी, बॉडीमे अहाँ की केने छी ताहिसँ मतलब नहि, अहाँ क्लोज फेस पर अहाँ एक्टिंग करू। ई बुद्धि जहिया थिएटरवला एक्टरके भऽ जेतै तहिया दुनूमे तारतम्य बैसि जेतै। ई दुनूमे बुद्धिके अभाव छै। अन्तमे की कहऽ चाहै छियै? अन्तमे हम कहऽ चाहै छी ई जेकि बेसीसँ बेसी थिएटर पढ़ाइके दिस आदमी जुड़ैत, आ एहि विधामे सबसँ नीक अपॉर्चुनिटी छै। अहाँके एकटा बात आओर ज्ञानमे दी, संज्ञानमे दी, जे कला एकटा एहन चीज छै भारतमे जे जँ अहाँ नीकसँ करै छी तऽ अहाँके 8 सालसँ एकटा पाइ खर्च नहि हैत ओकरा पढ़ैमे। अच्छा। बाँकी कोनो एहन विधा नहि छै जाहिमे अहाँके पाइ खर्च नहि हैत। कलामे भारत सरकार शुरूसँ 8 सालसँ स्कॉलरशिप देनाइ शुरू कऽ देने छै आ अन्त तक दै छै, आओर अपॉर्चुनिटी बेसी छै, आओर अहाँ पब्लिक फील्डमे बेसी सोसाइटीके बेसी नीकसँ अहाँ आत्मसन्तुष्टि दऽ सकै छी। ताहि दुआरे कलामे बेसी बेसी लोक आबैत, आ जे व्यक्ति कलामे डायरेक्ट नहि छथि ओ व्यक्ति कलाके सम्मान करथिन, ओकरा प्रमोट करथिन। डॉक्टर प्रकाश झाके अबैया मने आबऽवला समयमे की प्लान छनि? देखू, हमर तऽ बहुत रास प्लान अइ, लेकिन बहुत रास प्लान आब हमर सम्भव नहि भऽ पाबि रहल अछि, बुझा रहल अछि, कनि शङ्का बुझा रहल अछि। एक तऽ सबसँ पहिले हमर सबके मैलोरंग रेपर्टरीके सेहो कनि अखन रोकि देल गेल, रिजेक्ट कऽ देल गेल हँ। ई हमरा लेल एकटा बहुत शॉकिंग अइ हमरा सबके लेल, आ जेकर कारण जे छै से लेल आओर हम बहुत शॉक छी, तऽ ओहिसँ कनि उबरैके कोशिश कऽ रहल छी। नाटक हमरा लगमे 3-4 टा नाटक अछि जे हमरा करैके मोन अछि, जेना कन्दर्पी घाट विचार अछि करैके। हमरा प्लानिंग अछि जे हमरा शहरमे कतहु, मने पूरा मिथिलामे कतहु या दिल्लीमे हमरा एकटा अपन जगह हुए, हमरा एकटा अपन स्पेस हुए, हमर अपन एकटा ऑडिटोरियम हुए, हमर मने मैलोरंग, मैलोरंगके, आ चाहे कोनो संस्थाके भोजन कोनो बात नहि, आ अपन एकटा लाइब्रेरी होइ, रिसर्च सेंटर होइ थिएटरसँ सम्बन्धित चीज, जतऽ कोनो भाषा भाषी पहुँचथि तऽ हुनका लागनि जे कि एतऽ हम मैथिली रंगमंचमे घुसल छी आ मैथिली रंगमंचके समृद्धि हम देख रहल छी। ई बनेबाक हमर एकटा सपना अइ, आ पूरा हैत कि नहि हैत से नहि कहि सकैत। जरूर हमसब शुभकामना प्रेषित करी दर्शक बहिन, हिनकर स्वप्न पूर्ण होइन, किएक तऽ हिनकर स्वप्नमे पूरा होबऽमे हमरा सभक स्वप्न समाहित अइ, हमरा सभक उदय समाहित अइ। हमसब शुभकामना दै छियनि डॉक्टर प्रकाश झाके, बहुत बहुत धन्यवाद, ओ अपन समय देलनि हमरा सबके ताहिके लेल। अहाँ लोकनिके सेहो धन्यवाद जे अपने लोकनि एहि एपिसोडके देखल। कृपया एहि वीडियोके शेयर करी आ एहि चैनलके सब्सक्राइब करी। बहुत बहुत धन्यवाद।